ध्यानार्थे ध्यानपुष्पं भगवन्नाम श्रीमद्भागवत महापुराणाय नमः। श्रीकृष्णचन्द्राय नमः। कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः। सर्वोपचाराधिगन्धाक्षरपुष्पाणि तुलसीदलसहितानि भगवन्नाम श्रीमद्भागवत महापुराणाय नमः। श्रीकृष्णचन्द्राय नमः। ॐ प्रयच्छ मे भूषणार्थे दीक्षामर्पयामि भगवन्नाम श्रीमद्भागवत महापुराणाय नमः। श्रीकृष्णचन्द्राय नमः। मन्त्रपुष्पाञ्जलि। ॐ कस्तूरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभां नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुः करे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावले गोपास्त्रीपरवेष्टितौ विजयते गोपालचूडामणि। मन्त्रपुष्पाञ्जलि समर्पयामि भगवन्नाम सर्वं श्रीमद्भागवत महापुराणाय नमः। श्रीकृष्णचन्द्राय नमः। ॐ त्वां गन्धर्वाग्निस्वामिन्द्र स्वामी बृहस्पतिः कामोखदे सोमो राजा विद्वान् क्षमादमुच्यत। माल्यादेन सुगन्धेन मालत्याद्याय प्रभो मया हृदानि पुष्पाणि पूजार्थं प्रतिगृह्यताम्। ॐ हिरण्यगर्भगर्भस्थं हेमबीजं विभावसो आनन्दपुण्यं प्रतमरशान्तिं प्रयच्छ मे। ॐ व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः। हरिः ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिरजत्राः। हरिः ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिरजत्राः। स्थिरैरङ्गै तुष्टुवाग्वंशस्तनूभिर्व्यसेमहि देवहितं जदायुः। शतमिन्नु शरदो वन्दिदेवा जत्रानस्यग्राजरसन्तनो नाम पुत्रासो जत्रपितरो भवन्ति मानो मदयारीरिखतायुर्गन्धोः। अदितिर्द्यौरदितिरन्तरिक्षमदितिर्माता सविता सपुत्रः विश्वे देवादितिः पञ्चजना अदितिर्जातमदितिर्जनित्वं द्योः शान्तिरन्तरिक्षं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्ति ब्रह्म शान्तिः सर्वगुण शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि जतो जतः समेह ततो नो अभयं गुरु सन्नः गुरुप्रजाभ्यो भयं नः पशुभ्यः। गणानां त्वा गणपतिगुं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिगुं हवामहे निधीनां त्वा निधिपतिगुं हवामहे वसो मम। अहमजामि गर्भदामा त्वमसि गर्भदाम्बा अम्बे अम्बिके बालिके नमानयति कश्चन ससस्त्यध्वगः सुभद्रिकाम् काम्बेलवासिनीं सृष्यते लक्ष्मीश्च पत्न्यावहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपमश्विनो व्यातं ईशनन्निघानाम इखान सर्वलोकं इखान विश्वानि देव सवितर्दुरितानि पराशुभ चद्भद्रं तन्न आशुभ। हरिः ॐ शान्तिः शान्तिः। सुशान्तिर्भवतु सर्वारिष्टशान्तिर्भवतु। अदनीराजनं प्रकटीकरणम्। हरि ओम चंद्रमा मनसो जातकचोः सूर्यो अजायत श्रोत्राद्वायुसम्रानसमुखादग्निरजायत। श्रीमद् भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये अमर ग्रंथ ये मुक्ति पंथ ये पंचम वेद निराला, नव ज्योति जगाने वाला। ये अमर ग्रंथ ये मुक्ति पंथ ये पंचम वेद निराला, नव ज्योति जगाने वाला। ये अमर ग्रंथ ये मुक्ति पंथ ये पंचम वेद निराला, नव ज्योति जगाने वाला। नव ज्योति जगाने वाला। हरि नाम यही हरि गान यही नाम यही हरि गान यही, श्री मधुसूदन की आरती। पापियों को पाप से है तारते, भागवत भगवान की है आरती। पापियों को पाप से है तारते। ये शांति गीत पावन पुनीत पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। ये शांति गीत पावन पुनीत पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। ये शांति गीत पावन पुनीत पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। ये शांति गीत पावन पुनीत पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। ये सुख करनी ये दुख हरनी, सुख करनी ये दुख हरनी, ये सुख करनी ये दुख हरनी, सुख करनी ये दुख हरनी। श्री राधा कृष्ण की आरती, पापियों को पाप से है। ये मधुर बोल बहु फंद गोल सदमार्ग बताने वाला, बिगड़ी को बनाने वाला। ये मधुर बोल बहु फंद गोल सदमार्ग बताने वाला, बिगड़ी को बनाने वाला। ये मधुर बोल बहु फंद खोल सदमार्ग बताने वाला, बिगड़ी को बनाने वाला। ये मधुर बोल बहु फंद खोल बनाने वाला, बिगड़ी को बनाने वाला। श्री राम यगी घनश्याम यगी। श्री राम यही घनश्याम यही। मीरा के नटवर श्याम यगी। मीरा के नटवर श्याम यही। श्री राम यगी घनश्याम यगी, मीरा के नटवर श्याम यगी। श्री रासेश्वर के आरती, पापियों को पाप से है तारते। श्री भागवत भगवान की गए आरती, पापियों को पाप से है तारते। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारते। कर्पूर गौरम करुणावतारम, संसार सारम भुजगेंद्र हरि बोल। वसंतम हृदयारविन्दे भवमवारी सहितं नमः। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे रामा हरे हरे रामा राम राम हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे रामा हरे रामा राम राम हरे हरे। हरि बोल हरि बोल हरि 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 बोल, हरि बोल हरि बोल हरि राधे राधे बोल। राधे बोल राधे बोल राधे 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 बोल, हरि बोल हरि बोल हरि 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 बोल। हरि बोल हरि बोल हरि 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 बोल, हरि बोल हरि बोल हरि राधे राधे बोल। राधे बोल राधे बोल राधे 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 बोल, हरि बोल हरि बोल हरि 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 बोल। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, कृष्णा हरे कृष्णा। सजान्ता पूर्वे साद्याः सन्देहानि च पुष्पाञ्जलि च पुष्पाञ्जलिं मया दत्तं गृहाण पुरुषोत्तमः। मन्त्रपुष्पाञ्जलि समर्पयामि सांसं स्ववहं स्वपरिवाराय। भगवन्नाम श्रवण श्रीमद्भागवत महापुराणाय नमः। श्रीकृष्णचंद्राय नमः। प्रेम भागवत भगवान की जय। राधे राधे श्री राधे श्री राधे राधे श्री राधे श्री राधे श्री राधे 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 उठाओ आज राधे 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 श्री राधे श्री राधे उठाओ राधे श्री राधे श्री राधे जय जय श्री राधे श्री राधे राधे श्री राधे श्री राधे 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 श्री राधे श्री राधे। રાધે રાધે, શ્રી રાધે શ્રી રાધે રાધે, શ્રી રાધે રાધે. હરે ઓમ હરિ ઓમ. નમો ભગવતે વાસુદેવાય નમઃ. સ્વસ્તિ શ્રી ગણેશાય નમઃ. શ્રી સરસ્વત્યે નમઃ. શ્રી સદગુરુદેવ ચરણ કમલેભ્યો નમઃ. શ્રી ઓમ નમઃ શ્રી પરમહંસા સ્વાદિત ચરણ કમલ ચરમકરંદાય ભક્તજન માનસ નિવાસાય શ્રી રામચંદ્રાય. વાગીશા યસ્ય વદનેર્લક્ષ્મી યસ્ય ચ વક્ષસી યસ્યાસ્તે હૃદયે સંવિત્વં નૃસિંહમ અહં ભજે. વિશ્વસર્ગ વિસર્ગાદિ નવલક્ષણ લક્ષિતમ શ્રીકૃષ્ણાખ્યં પરમ ધામ જગદ્ધામ નમામિ તत्. ધ્યેયં સદા પરિભવગ્નમભીષ્ટદોહં તીર્થાસ્પદં શિવવિરિંચિનુतं શરણ્યં ભૃત્યાર્તિહં પ્રણતબાલ ભવાબ્ધિપોતમ વંદે મહા પુરુષતે ચરણારવિંદમ. કૃષ્ણં નારાયણં વંદે, કૃષ્ણં વંદે વ્રજપ્રિયં, કૃષ્ણં દ્વૈપાયણં વંદે, કૃષ્ણં વંદે પૃથાસુતમ. કૃષ્ણાય વાસુદેવાય હરે પરમાત્મણે પ્રણતઃ ક્લેશનાશાય ગોવિંદાય નમો નમઃ. શ્રી રામચંદ્ર ચરણ મનસા સ્મરામિ, શ્રી રામચંદ્ર ચરણ વચસા ગૃણામિ, શ્રી રામચંદ્ર ચરણ શિરસા નમામિ, શ્રી રામચંદ્ર ચરણ શરણં પ્રપદ્યે. પૂર્વોત્તરે પ્રજ્વલિકાનિધાને સદા વસંતમ ગિરિજા સમેતમ સુરાય સુરાર ઘૃતપાદ પદમ શ્રી વૈદ્યનાથમ તમહં નમામિ. યત્ર યત્ર રઘુનાથ કીર્તનમ તત્ર તત્ર કૃતમસ્તકાંજલિ વાષ્પવારી પરિપૂર્ણલોચનમ મારુતિં નમત રાક્ષસાંતકમ. ભગતિ ભક્ત ભગવંત ગુરુ ચતુર નામ બહુ એક, તિનકે પગ વંદન કે નાસે વિઘ્ન અનેક. જય ગણેશ મંગલ કરણ. विघ्न हरण गणराज। एक दंत करी वरवदन, सिद्धि करो मम काज। राधा रमन बाधा हरण, मंगल करण निधान। मेरे हिय में आय बसो, प्यारे श्याम श्याम। प्रेम से बोली सिद्धिदाता श्री गणेश जी महाराज की जय। श्री लक्ष्मी नारायण भगवान की जय। श्री वृंदावन बिहारी लाल की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। श्री वेद व्यास भगवान की जय। श्री सुखदेव जी महाराज की जय। द्वादश वैष्णवाचार्य की जय। श्री हनुमान जी महाराज की जय। वेदांत सहित वेद भगवान की जय। 18 पुराण की जय। छो शास्त्र की जय। चारों वेद की जय। संत समाज की जय। विप्र समाज की जय। श्री हनुमान जी महाराज की जय। गंगा महारानी की जय। श्री मिथिला अवध धाम की जय। श्री वृंदावन धाम की जय। कुलहंटा पटोरी ग्राम की जय। ग्राम देवता स्थान की जय। सत्य सनातन धर्म की जय। सर्वदेवमयी गौ माता की जय। जय जय श्री सीताराम, जय जय राधे श्याम। नमः पार्वती पतये हर हर महादेव। परमादरणीय तेनियम बांगमयी मूर्तिम प्रत्यक्षावर्तते हरि भगवान श्री कृष्ण की मंगलमयी प्रतिमूर्ति श्रीमद् भागवत महापुराण कथा के रसिक अनंत बलवंत श्री हनुमंतलाल जी महाराज, परम आराध्य देवी श्री सदगुरुदेव भगवान एवं धर्म के माता पिता, उपस्थित परम भागवत विद्वत जन संत जन, श्रद्धामयी भक्तिमयी मेरी माताएं और मेरे प्यारे नौजवान भाई बहन एवं ध्वनि विस्तार केंद्र दुर्गा साउंड के माध्यम से श्रवण करते हुए सभी श्रोता बंधु, सोशल मीडिया यूट्यूब चैनल ओम प्रकाश शास्त्री @official YouTube channel पर और ओम प्रकाश शास्त्री फेसबुक पर लाइव प्रसारण देख रहे सभी प्रभु प्रेमियों को प्रेम भरा राधे राधे। जो भी भक्त अभी तक इस चैनल को सब्सक्राइब ना किया हो तो आप यथाशीघ्र यदि सनातन के लिए कुछ करना चाहते हैं, सनातन धर्म के प्रचार के लिए कुछ अपना सहयोग करना चाहते हैं तो आप यथाशीघ्र इस चैनल को सब्सक्राइब करें और 7 दिन तक अब इस पावन मास कार्तिक मास में, जिसे दामोदर मास कहा गया है, मिथिला की पवित्र भूमि कुलहंटा पटोरी से 7 दिन तक भागवत की अमृत कथा गंगा बहेगी। आप इसको शेयर करेंगे और भक्तों तक पहुंचाएंगे ताकि आपको पुण्य प्राप्त हो जाए। इस कथा का मुख्य यजमान बनने का सौभाग्य परीक्षित स्वरूप यजमान श्रीमान रुपेश पाठक जी को सपत्नीक प्राप्त हुआ है और इनके छोटे भ्राता श्रीमान भवेश पाठक जी, इनके पिता आप हैं आदरणीय श्रीमान दिनेश पाठक जी, इनके ये सुपुत्र हैं। बड़े ही सौभाग्य की बात है। मानस में गोस्वामी जी ने लिखा कि पुत्रवती जुवती जग सोई, रघुपति भगति जास सुत हुई। वही माता पुत्रवती हैं जिनके पुत्र भगवान के भक्त हों और इस छोटी सी आयु में यजमान बनने का सौभाग्य आप श्री को प्राप्त हुआ, वो भी इस कार्तिक मास में। ये भगवान की अहेतुकी कृपा है, बिना उनकी कृपा के संभव नहीं है। बड़े बड़े बुजुर्ग हो जाते हैं, वृद्ध हो जाते हैं, न जाने शरीर छूट जाते हैं, फिर भी ऐसा सौभाग्य प्राप्त नहीं होता है। सुनते तो सब हैं, अभी कथा हो रही है, साउंड के माध्यम से सुन रहे होंगे, यूट्यूब पर सुन रहे होंगे, लेकिन यजमान बनकर सुनने का सौभाग्य सबको प्राप्त नहीं होता है। ये ऐसे हुआ जैसे कोई कुशल चालक तो है, लेकिन उसके पास लाइसेंस नहीं है गाड़ी चलाने। चलाना अच्छा जानता है लेकिन लाइसेंस नहीं है। अब एमवीआई वाले देख लेंगे तो पकड़ लेंगे। और वही दूसरा चालक है, चलाने ठीक से नहीं आता लेकिन लाइसेंस उसके पास, तो वो बच जाता। तो आइए, आप सभी परम बरभागी हैं जिस कार्तिक मास में आज हनुमत चतुर्दशी है, जो भगवान के कथा के अनन्य भक्त हैं, अनन्य प्रिय हैं, राम कथा सुनिबे को रसिया, इनसे ज्यादा रसिक कोई हो नहीं सकता है। ऐसे उनके पावन उत्सव के दिन ये कथा आरंभ हो रही है। जहां जहां तक ये आवाज जा रही है, आप सभी भक्त सादर आमंत्रित हैं। आइए बिना विलंब हम लोग कथा में प्रवेश करें भगवान नाम संकीर्तन के साथ। श्री हरि नारायण नारायण नारायण, श्री हरि नारायण नारायण नारायण, लक्ष्मी नारायण नारायण नारायण, लक्ष्मी नारायण नारायण नारायण, नारायण नारायण नारायण, लक्ष्मी नारायण नारायण नारायण, लक्ष्मी नारायण नारायण नारायण, लक्ष्मी नारायण नारायण। ताली की सेवा दे दो। सरयुग तीर अयोध्या नगरे, राम लखन अवतारायण। सरयुग तीर अयोध्या नगरी, राम लखन अवतारायण। बक्सर जाए प्रभु तार कमारे, मुनि जी के यज्ञ करावायण। बक्सर जाए प्रभु तारे कमारे, मुनि जी के यज्ञ करावायण। जाई जनकपुर धनुषा तोरे, जाय जनकपुर धनुषा तोरे, सिया जी से स्नेह लगावायण। लक्ष्मी सिया जी से लगावायण। लक्ष्मी नारायण नारायण नारायण, लक्ष्मी नारायण नारायण नारायण। श्री राधे। बक यमुना तीरे मथुरा नगरी, कृष्ण बिन अवतारायण। मथुरा नगरी कृष्ण अवतारायण। को मारे अघासुर मारे कालिय नाग वृंदावन के कुंज गलेण में, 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 गोपी रास रचावायण, गोपी रास रचावायण। लक्ष्मी नारायण नारायण नारायण, लक्ष्मी नारायण नारायण, लक्ष्मी नारायण नारायण नारायण, लक्ष्मी नारायण नारायण नारायण। दुर्योधन गृह मेवा त्यागो, शाग विदुर घर पावायण, दुर्योधन गृह मेवा त्यागो, साग विदुरी घर पावायण। सबरी के बैर सुदामा के तंदुल, रुचि रुचि भोग लगावायण, सबरी के बैर सुदामा के तांडुल, रुचि रुचि भोग लगावायण। मोर मुकुट मकराकृत कुंडल, मोर मुकुट मकराकृत कुंडल, मोर मुकुट मकराकृत कुंडल, मोर मुकुट मकराकृत कुंडल, शंख चक्र गदाधारायण, शंख चक्र गदाधारायण। लक्ष्मी नारायण नारायण नारायण, लक्ष्मी नारायण नारायण, लक्ष्मी नारायण नारायण नारायण, ओ लक्ष्मी नारायण नारायण लक्ष्मी नारायण नारायण नारायण, लक्ष्मी नारायण नारायण नारायण, लक्ष्मी नारायण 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 लक्ष्मी नारायण नारायण। बोली लक्ष्मी नारायण भगवान की जय। भैया मोनिटर उन लोगों को अलग से दे दो, क्योंकि इतना साउंड में बजाते इधर से मेरा राधे राधे हो जाए, इन लोगों का आवाज नहीं आ रहा है ना। हाँ, तो इन लोगों को अलग से एक मॉनिटर दे दीजिए और साउंड थोड़ा डाउन रखिए, ठीक है? आप थोड़ा साउंड साउंड। सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्री कृष्णाय वयं नमः। यं प्रव्रजन्तमनुपेतमवेतकृत्यं द्वैपायनो विरहकातरया जुहाव पुत्रेति तन्मयतया तरवो विदिदुस्तं सर्वभूतहृदयं मुनिमानतोऽस्मि। नेमिखेषु तमासीनं मविवाद्य महामतिं कथामृतरसस्वादः कुशलः शौनको ब्रवीत। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। थोड़ा जोर से बोलिए, बोल वृंदावन बिहारी लाल के जय। जय जय श्री राधे। जय जय श्री राधे। जय जय श्री राधे। अब आइए कुछ देर शांत चित्त होकर भगवान श्री राधा कृष्ण जी की छवि अपने हृदय पटल पर धारण करते हुए तन को रहने दे यहाँ, मन को ले चले श्री धाम वृंदावन में। मानो श्री राधा रानी के श्री चरणों में बैठकर हम सभी भगवान अमृतमयी भक्तिमयी रसमयी माधुर्यमयी कथा का रसास्वादन श्रवण लाभ प्राप्त कर रहे हैं। नैमिषारण्य में सूत जी 88,000 शौनकादि ऋषि को कथा सुना रहे हैं। श्रीधाम वृंदावन में मैत्रेय जी विदुर जी को कथा सुना रहे हैं और गंगा के पावन पुलिन तट पर अमलात्मा विमलात्मा परमहंस भगवान श्री सुखदेव महाराज परीक्षित को कथा सुना रहे हैं। अच्छा, जिस ग्रंथ के सानिध्य में हम लोग बैठे हैं उसका नाम पता है ना? किसकी कथा सुन रहे हैं? श्रीमद् भागवत महापुराण। ऐसे भागवत से पहले 17 पुराण लिखे जा चुके हैं। उन पुराणों का नाम है ब्रह्म पुराण, जिसमें 10,000 श्लोक हैं, पद्म पुराण 55,000 श्लोक है, विष्णु पुराण 23,000 श्लोक है, शिव पुराण 24,000 श्लोक है, नारद पुराण 25,000 श्लोक है, मार्कंडेय पुराण 9,000 श्लोक है, अग्नि पुराण 15,400 श्लोक है, ब्रह्मवैवर्त पुराण 18,000 श्लोक है, लिंग पुराण 11,000 श्लोक है, वाराह पुराण 24,000 श्लोक है, स्कंद पुराण 81,100 श्लोक है, वामन पुराण 10,000 श्लोक है, कुर्म पुराण 17,000 श्लोक है, मत्स्य पुराण 14,000 श्लोक है, गरुड़ पुराण 19,000 श्लोक है, भविष्य पुराण 14,500 श्लोक है, ब्रह्मांड पुराण 12,000 श्लोक है और सबसे अंत में श्रीमद् भागवत की रचना हुई, इनमें भी 18,000 श्लोक है। तो 2 महापुराण ऐसे हैं जिनमें बराबर बराबर श्लोक की संख्या है। एक है श्रीमद् भागवत महापुराण और दूसरा है ब्रह्मवैवर्त पुराण, जिसमें श्लोक की संख्या समान है, बाद बाकी में ऊपर नीचे। तो ये टोटल मिलकर श्लोकों की संख्या हुई 4 लाख। तो भाई साहब, जब इतने ग्रंथ पहले से रचित हैं तो भागवत लिखने की आवश्यकता क्यों हुई? यहां तो अपने सनातन धर्म में ग्रंथों की कमी है नहीं, लेकिन किसी प्रेतात्माओं की जिसकी अकाल मृत्यु हो गई हो, अकाल मृत्यु का मतलब होता है समय पूर्ण होने से पहले, जैसे किसी की रोड एक्सीडेंट में मृत्यु हो जाए, किसी के सर्पदंश से मृत्यु हो जाए, किसी के अगलगी के वजह से मृत्यु हो जाए, या अन्य अन्य जो है विष लेने से, अन्यत्र अन्य कारणों से असामयिक जिनका निधन हो गया हो, ऐसे को गया श्राद्ध से भी मुक्ति नहीं मिलती है। आगे धुंधकारी कहते हैं, गया श्राद्धम सतरणापि नौ में मुक्तिर भविष्यति। कहा एक श्राद्ध कौन कहता है? 100 श्राद्ध कर दोगे, वैसे पतितानाम गया श्राद्ध, जो सामान्य पतित है, सामान्य पापी है, उसका अगर गया में श्राद्ध कर देंगे तो उसकी गति हो जाए, सदगति मिल जाए। लेकिन जो महान पापी है, कहा ऐसों के लिए तो भागवत ही एकमात्र उपाय है। कहा ऐसे पापात्मा अगर जीवित में न सुन पाए, मरने के बाद भी अगर उनके नाम से सप्ताह भागवत का आयोजन कर दिया जाए और उन्हें बैठने के लिए स्थान दे दिया जाए और उनके मुक्ति के लिए पूरे 18,000 श्लोक का पारायण कर दिया जाए, तो कलौ पुनंतिते, तो कलयुग में उनका उद्धार हो जाता है। बोल वृंदावन बिहारी लाल। और ये जो भागवत है, भगवान कृष्ण का वांगमय साक्षात भगवान कृष्ण। ये कोई पुस्तक नहीं है, ये ग्रंथ नहीं, ये भगवान कृष्ण के अवतार हैं। भगवान जब परम धाम जाने लगे तो मैत्रेय जी ने, उद्धव जी ने पूछा, प्रभु आप कहां मिलोगे? भगवान बोले कि मैं अपना तेज भागवत में समाहित करता हूं। जो भी भक्त भागवत जी का पारायण करेंगे मैं उन्हें दर्शन दूंगा। तो भगवान अपना तेज इस भागवत में प्रवेश कराए। तो इस ग्रंथ का नाम है श्रीमद् भागवत महापुराण। अच्छा, श्री किसमें लगता है? हाँ, श्री किसमें लगता है? नहीं पता है। जो व्यक्ति जीवित हो, जीवित। आपके पिताजी का क्या नाम है? तो श्री दिनेश पाठक जीवित है। आज जिनके पिताजी विदा हो गए उनके नाम में लगता है स्वर्गीय। भले ही उसके बेटे को पता नहीं है जो मेरा पिताजी नरक में गए कि स्वर्ग में। भाई साहब सब स्वर्ग चला जाएगा। स्वर्ग में तो सीमित कमरा है, एसी का कमरा सीमित होता है और जनरल कमरा बहुत बना बना। तो जाते हैं सभी लोग ज्यादातर नरक ही, लेकिन उनके बेटे से पूछो तुम्हारे पिताजी का क्या नाम है, तो स्वर्गीय अमुक पाठक, स्वर्गीय अमुक ठाकुर, स्वर्गीय अमुक झा, स्वर्गीय अमुक मिश्र, सब पता स्वर्गीय का देता है। किसी ने कहा जो मेरे पिताजी नरकीय हो गए हैं? आज तक किसी ने बताया? सब बताता है स्वर्गीय स्वर्गीय। तो जो विदा हो गए उनके नाम में लगा स्वर्गीय, और जो जीवित है उसके नाम में लगा श्री। तो इस ग्रंथ में भी लगा हुआ है श्री, मतलब ये जीवित ग्रंथ हैं, जीवित ग्रंथ। अच्छा, और पूरा नाम क्या है? श्री मद भागवत महापुराण। एक और धर्म ग्रंथ है जिसका नाम थोड़ा मिलता जुलता है, वो क्या है? श्रीमद् भगवद गीता। कितना अंतर है? एक मात्रा का केवल। ये है श्रीमद् भागवत और वो है श्रीमद् भगवत। एक मात्रा वहां कम, यहां एक मात्रा अधिक। जहां भक्त प्रधान हो और भगवान गौण हो, जहां भगवान भक्त की कथा पहले, भगवान की कथा बाद में, उस ग्रंथ का नाम है भागवत। और जहां भगवान ही प्रधान है, जहां भगवान के द्वारा कथा सुनाई गई, वो है भगवत। भगवत गीता का उपदेश भगवान श्री कृष्ण स्वयं किए, स्वयं व्याख्याता है, और अर्जुन सुनने वाला यजमान है। जैसे हमारे अभी रूपेश बाबू है, तो यजमान है अर्जुन। अब कथा कहां हो रही है? युद्ध क्षेत्र में, जहां पर शस्त्र उठाने की बारी थी। धर्म क्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः मामकाः पांडवाश्चैव किं कुर्वत संजय। धृतराष्ट्र पूछते हैं संजय से कि कुरुक्षेत्र में जो मेरे पुत्र और मेरे भतीजे दोनों गए हैं, ए संजय आप बताओ किम कुर्वत, क्या कर रहा है ये बताओ आप। तो भगवान जहां अर्जुन को शस्त्र उठाने की बारी आई है और अर्जुन शस्त्र उठाना नहीं चाह रहा है, क्योंकि देखता है ये चाचा हैं, ये भाई हैं, ये मामा हैं, ये नाना हैं, इसके सामने कैसे शस्त्र उठाऊं। तो भगवान ने कहा जो तुमको तो ये चाचा नाना लग रहा, लेकिन वो तुमको कहां समझने के लिए तैयार है। दुर्योधन भी तुमको भाई समझता तब तो, हाँ? तुमको ये मोह क्यों है? इस मोह के निवारण के लिए भगवान गीता का उपदेश अर्जुन को किए। और मैं अपना मंतव्य कहता हूं, इस प्रथम श्लोक का मुख्य जो आशय है भक्तों को के लिए, उसका ये है कि धर्म क्षेत्रे कुरुक्षेत्रे, मतलब जिस क्षेत्र में रहो, क्षेत्रे क्षेत्रे धर्मम कुरु, अर्थात जहां जिस विभाग में रहो। मैं ये नहीं कहता हूं कि आप घर छोड़ दो, आप संत बन जाओ, बैरागी बन जाओ, शादी नहीं करो, बच्चे को जन्म नहीं दो, परिवार का भरण पोषण नहीं करो, माता पिता की सेवा नहीं करो, सब करो। घर में रहो, व्यापार करो, बिजनेस करो, दुकान करो, मकान में रहो, पत्नी के साथ रहो, पुत्र के साथ रहो, लेकिन घर में रहकर जिस भी क्षेत्र में हो वहां धर्म का प्रचार करो, धर्म का काम करो, परमात्मा का नाम लेते रहो। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जिस देश में, जिस वेश में, परिवेश में रहो भैया, राधा रमण, राधा रमण, राधा रमण कहो। राधा रमन, राधा रमन, राधा रमन हो। राधा रमण, राधा रमण, राधा रमण कहो। राधा रमन, राधा रमन, थाली की सेवा देते हुए राधा रमन कहो। राधा रमण, राधा रमण, राधा रमण कहो। राधा रमन, राधा रमन, राधा रमन कहो। राधा रमण, राधा रमण, राधा रमण कहो। राधा रमन, राधा रमन, राधा रमन कहो। राधा रमण, राधा रमण, राधा रमण कहो। राधा रमन, राधा रमन, राधा रमन कहो। चाहे खेत में, खलिहान में या दुकान में रहो। चाहे खेत में, खलिहान में, दुकान में रहो। चाहे खेत में, खलिहान में या दुकान में रहो। चाहे खेत में, खलिहान में, या दुकान में रहो। राधा रमण, राधा रमण, राधा रमण कहो। राधा रमन, राधा रमन, राधा रमन कहो। जिस देश में, जिस वेश में, परिवेश में रहो। जिस देश में, जिस वेश में, परिवेश में रहो। राधा रमण, राधा रमण, राधा रमण कहो। राधा रमन, राधा रमन, राधा रमन कहो। राधा जिस रंग में जिस ढंग में जिस संग में रहो, जिस रंग में जिस रंग में जिस संग में रहो, जिस रंग में जिस ढंग में जिस संग में रहो, हो जिस रंग में जिस ढंग में जिस संग में रहो। राधा रमण राधा रमण राधा रमण कहो, राधा रमन राधा रमन राधा रमन कहो। चाहे खेत में खलिहान में या दुकान में रहो, चाहे खेत में खलिहान में या दुकान में रहो, राधा रमण राधा रमण राधा रमण कहो, राधा रमन राधा रमन राधा रमन कहो, राधा रमण राधा रमण राधा रमण कहो, राधा रमन राधा रमन राधा रमन कहो। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। तो मैं निवेदन कर रहा था, इस ग्रंथ का नाम है श्रीमद् भागवत महापुराण। क्योंकि देखो, जिसके कथा हम श्रवण कर रहे हैं उनकी महिमा को जानना आवश्यक है। क्योंकि जाने बिनु की होई प्रतीति, आ बिनु प्रतीत होई नहीं प्रीति, और प्रीत बिना नहीं भगत दृढ़ाई, जिम खगपति जल कै चिकनाई। क्योंकि जब तक जानेंगे नहीं तब तक मानेंगे नहीं, और मानेंगे नहीं तो प्रेम नहीं होगा। और भागवत जी का उद्देश्य है कि भगवान से प्रेम हो जाए, एकमात्र उद्देश्य। दुनिया के जितने नाते रिश्ते हैं वो सब छूट जाए और परमात्मा से वो नाता जुड़ जाए। कैसे? जेना एगो लड़की के विवाह होइ छै, जे दिन विवाह भेल ओहि राति में देखबै जे बेटी के बाप बेचारा परेशान रहे। किया जे कोना बरियाती एथिन कुशलता से हमरा एहिठाम स्वागत भऽ कऽ नीक जकाँ चलि जेथिन। किया जे गाँवमे ओ कट्ठी लोक सब होइ छै, खिसिया देलक, किछु कऽ देलक। पहिने तऽ मोटरसाइकिल सब थिन बारात सब, ओकर हवे पास कऽ दे, निकालि दे बेचारा। गाड़ी मोटरसाइकिल लगेलक तऽ ओहिमे से तेले निकालि देलक, नहि परेशान। तब बेटी के बाप चिंतित है जे केना कुशलता से बरियात औथिन आ चलि जेथिन। आ my बड़ा प्रसन्न छै, ओ बेचारी एकदम मगन भेल जखने जमा के देखलक सुधि बिसरि गेल। आ माथे माथे क्यू कारपिन तेल निहार तेल बाँटि रहल हन, चॉकलेट लुटा रहल हन, नाश्ता के डिब्बा बाँटि रहल हन। लेकिन जखन विदाई के घड़ी होइ छै बेटी के, तो ओना तऽ पत्थर सन के हृदय रखे वाला के भी हृदय मने कना जाइ छनि। जहन राजा जनक के नहीं रहि गेलनि, जानकी जी जाय लगलखिन, रहे कहावत परम विरागी, लेकिन राजा जनक के भी नहीं रहि गेलनि, जानकी जी के जाय के समय में ओहो कानऽ लगलखिन ठोहि पारि के। तो जहन जनक जी सन के वैरागी महात्मा कहि सकैया बेटी के विदाई के समय, तो और केकर बात कही। एक बेर दरभंगा में एकटा शिष्य को ओहिठाम हमहूँ छलियै, हमरा नहीं बुझल छलै जे ओकरा बेटी के ये विदागरी छै। राति में 10 बजे में भोजन करा देलक, विश्राम में चलि गेलहुँ। 11 साढ़े 11 बजे में एकाएक कन्नाई के आवाज सुनायल, हमरो नींद टूटि गेल। ओकर सबके जे माहौल वातावरण देखलियै कनै, तऽ हमरो कनेनाइ शुरू भऽ गेल। 10-15 मिनट जखन कानि लेलहुँ तऽ हम अपना मन में सोचली जे हम किया कानि रहलियै। तब तक ओ यजमान जे छलै बेचारा चेला से आयल, बाबा की कोनो दिक्कत? हम कहलियै दिक्कत नहि हो, कथी के कन्ना रोहट होइ छै? बाबा हमरे बेटी के विदागरी छै। तोरी के तोरा बेटी के विदागरी ला हम किया कानि रहली? राधे श्याम। तऽ जखन बेटी के विदाई होमऽ लगैया तऽ ओ देखबै ई महामाया सब लीला पसारनाइ शुरू करत। माय कनैया बेटी गे बेटी, बेटी कनैया माय गे माय, माय गे माय, माय गे माय, नहि जेबौ। आ धीरे धीरे बोलेरो दिस धकेलने जा रहल हन बेटी। आ गाड़ी वाला के इशारा केलक 3 बेर आगू पाछू कर, बढ़ाबऽ जल्दी, किया जे कते देर कानब। ओम्हर तरुआ बनेने छी से सेरा रहल हन। राधे श्याम। आब ओ लड़की जे गाड़ी में बैसल छै ओहू में छै सब हंसैये वाला, ई बेचारी असगर कानै वाली कते देर कानतै। जेना संगीत में सभक सहयोग भेटै छै तऽ आनंद भेटैया, तेना कनैयो में 2-4 गोटे सहयोग केलक तऽ ने नीक लागल। कते कानतै। पटोरी में बैसल गोरहिला चौक जाइत जाइत चुप भऽ गेल। आ एम्हर ओहो बेचारी चुपे गेल, एम्हर मायो आयल जे तरुआ सेराइते छलै, जल्दी से झटसना घीच दे। आब विचार करियो जे जे बेटी आइ नैहर से सासुर जाय ला तैयार नहीं छै, वह बेटी जखन 10 साल सासुर रहलै, अब मालूम पड़लै जे पिताजी बीमार छथिन तऽ सेवा करऽ ला एलै, 3-4 दिन रहि कऽ सेवा केलकै, 5म दिन अपने सब ब्रीफकेस तैयार कऽ लेलकै, बाबूजी के गेलनि प्रणाम करऽ ला, बाबूजी आब हम चलै छी। कतऽ जाइ छै दाइ? आ घर जाइ छी घर। आगे ती घर नहीं छियै, रह ने 2-4 दिन और सेवा कऽ दिहे बाबूजी। आ हुनका ऑफिस जायके होइ छनि आ बौआ के स्कूल छूटि रहलैया। विचार करू, जे बेटी एक दिन जाय ला तैयार नहीं रहे, आब ओ बेटी 5 दिन रहे ला तैयार नहीं छै। मतलब कि ओहि समय में ओकरा नैहर से अनुराग छलै, माँ से, पिता से, सखी से, सहेली से, भाई से, बंधु से। ओहि समय में पति से अनुराग नहीं रहे, लेकिन जब पति से अनुराग भऽ गेलै तऽ नैहर से स्वयं वैराग्य भऽ गेलै। भागवत कहै छथिन तऽ अखन तक अहाँ के अनुराग समाज में अइ, बंधु बांधव में अइ, ओ सब अनुराग के परमात्मा के तरफ जोड़ि दियौ। और भगवान से जखन अनुराग भऽ जायत, भगवान से प्रेम भऽ जायत, से संसार से स्वयं वैराग्य भऽ जायत। बोल वृंदावन बिहारी लाल की। किछु करऽ नहि पड़तै, ओ दुनिया के तरफ जे प्रेम छलै ओहि प्रेम के डाइवर्ट कऽ दियौ परमात्मा के। हमर प्रत्येक कर्म भगवान के लेल होमे, यह भऽ गेलै भक्ति। जे भी करै छी अहाँ, भोजन करै छी, ठाकुर जी के भोग लगा देलियै, भऽ गेलै भक्ति। वस्त्र पहिरै छियनि, भगवान के अर्पण कऽ के पहिर लेलियै, भऽ गेलै भक्ति। और बिना भगवान के देखेने पाबि लेलियै तऽ ओ भऽ गेलै आसक्ति। यह भागवत सिखबै छथिन जे कोना रामकथा जीवन जियै के कला सिखबै छथिन, भागवत मरै के कला सिखबै छथिन। जन्म तऽ अपना हाथ में नहीं छलै जे कोन तिथि में होइतै, कोन नक्षत्र में होइतै, कोन दिन होइतै, लेकिन मृत्यु अगर चाही तऽ अहाँ सम्हारि सकै छी। भागवत सिखबै छै जे मृत्यु के केना सम्हारि सकै छी। राधेश्याम। ई भागवत जी छथिन श्रीमद् भागवत महापुराण। कहलखिन श्री कहै छथिन सृष्टते लक्ष्मी, श्री भेला के बाद अर्थात लक्ष्मी भेला के बाद मद कहै छै अहंकार के, जकरा अहंकार नहीं भेलै ओकरे भागवत जी के प्राप्ति होइया। और अर्थ करैत कहै छथिन भगवता श्री कृष्णेन प्रोक्तम इदं भागवतम भगवतः इदं भागवतम भगवान श्री कृष्णस्य वांगमयी स्वरूपम इदं भागवतम। जो भगवान का है वो भागवत है, भगवान जिसमें समाहित हैं वो भागवत हैं, और भगवान जिसके लिए 24 घंटे खड़े रहते हैं वो भागवत हैं। बोलिए भागवत भगवान की जय। और ऐसा भागवत आपको इस कार्तिक मास में सुनने का अवसर मिल रहा है। वैसे तो सभी महीने महाराज पवित्र हैं, अच्छे हैं, लेकिन कार्तिक मास को दामोदर मास कहा गया है, इसकी बड़ी महिमा है। तो महाराज भगवान श्री बादरायण वेद व्यास जी प्रथम श्लोक में भगवान की स्तुति करते हुए भगवान को नमस्कार करते हैं और भगवान को संबोधित करते हैं। तो संबोधित किया किया सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्री कृष्णाय वयं नुमः। अर्थात अर्थात भगवान कैसे हैं? कहा सच्चिदानंद रूपाय। सच्चिदानंद कैसे बनेगा? सत्य जोड़ चिद जोड़ आनंद is equal to सच्चिदानंद। ये नहीं कहा कि रामाय या कृष्णाय। अब राम भक्त न कहें कि ये भागवत केवल मेरे लिए है, या कृष्ण भक्त कहें कि ये केवल मेरे लिए है। भागवत सभी वैष्णवों के लिए है। वैष्णवों के परम धन है भागवत। और भाई कोल्हनटा पटोरी के बारे में कहना क्या, अब तो थोड़ा महात्माओं की संख्या कम हो गई है, नहीं तो मुझे जानकारी है कि एहिठाम जेना एक मन से कम चानन नहीं खर्च होइ छलै एक दिन में। आब 2-4 किलो होइ छै कि नहीं से तऽ भगवाने जानथिन, लेकिन तैयो जएह संख्या छै एहिमे हमरा लगैया जे 10 गो महात्मा तऽ जरूर छथिन जे ऊर्ध्वपुंड तिलक लगेने छै। ओना संख्या बल तऽ एहि पटोरी के घना छै, लेकिन अखन संख्या देखिए रहल। ओकर एकटा और कारण छै जे अखन पर्व के समय सेहो छै, दीपावली आ तही में छठि सन के महापर्व, लेकिन तहू में किछु ने किछु समय निकालि कऽ किया जे भगवानक कृपा से ई संजोग भेटल। तऽ घरक काज तऽ होइते रहतै आ होइते छै, बेसी काल तऽ नहि, हम कहै छी 24 घंटा में 4 घंटा निकालै के छै। ओहो आइ 2 दिन के लेल हम समय के कनि शॉर्ट कऽ देलियै। आइ लगभग 6 बजे कथा विश्राम करब आ काल्हि 1 बजे से शुरू हेतै, 5 बजे विश्राम कऽ देब। 5 बजे के बाद फेर अहाँ सब कार्य में लागि जायब। परसू से फेर जेहन राधा रानी के कृपा हेतै, अहाँ सब जे समय उपयुक्त करबै, जते देर बैसबै ओते देर भगवान के कथा सुनायब, लेकिन 2 दिन कनि व्यस्तता रहत। तऽ हम निवेदन करी जे कहलखिन जे भगवान केहन छथिन? कहलखिन भगवान छथिन सत्य स्वरूपाय। अच्छा, सत्य मतलब बुझै छियै? सत्य केकरा कहबै? ओरिजिनल नोट के वह व्यक्ति पहचान सकैया जकरा डुप्लीकेट के पहचान मालूम छै। अब बहुतो के नहीं पता छै, तैयो एना एना करैत रहै। कथी देखै छै? पता छौ जे ई की ओरिजिनल छै कि डुप्लीकेट छै? झूठे के आदत बनि गेलै देखै के। राधे श्याम। तऽ जकरा डुप्लीकेट पहचान अबै छै वह ओरिजिनल के पहचान सकैया। मतलब अगर असत्य के जनै छियै तऽ अहाँ सत्य के जानि लेबै। तऽ भगवान जगत गुरु शंकराचार्य कहलखिन जे ब्रह्म सत्यम जगन मिथ्या। ब्रह्म सत्य छथिन आ ब्रह्म के अलावा जे छै ओ सब असत्य छै, मिथ्या छै। नहीं यौ शास्त्री जी, तो हम जकरा आँखि से देख रहलियै ओहो असत्य छै की? प्रश्न अहाँके मन में भऽ सकैया जे हम जकरा आँखि से देख रहलियै, सामने कैमरा लागल छै, ओ असत्य छै? लाइट लागल छै, असत्य छै? पंडाल लागल छै, असत्य छै? तऽ आब सत्य छै कि असत्य छै, ओकर परिभाषा पहिने बुझियौ की छै परिभाषा। भगवान वेद कहै छथिन हरि ओम मा सहस्र शीर्षः पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात स भूमिगुं सर्वतः स्मृत्वा ततिष्ठत साङ्गुलं मा पुरुष एवेदगुं सर्वं जत भूतं जच भाव्यम मा। मतलब जैसा भूतकाल में था वैसा वर्तमान काल में है और वैसा ही भविष्यत काल में रहेगा। तीनों काल में जिसमें परिवर्तन नहीं होता है वही सत्य है। अच्छा, तो आप बताइए जो जिसको आप आंख से देख रहे हैं इसमें परिवर्तन हो रहा है कि नहीं? आइ से 5 साल 10 साल पहिने हम एहिना लगै छलियै आ फेर 10 साल बाद एहने लगबै? 10 साल पहिने पटोरी के रोड एहने छलै? 2007 में हमरा याद है एते एते पानि लगै छै। आब तऽ अहाँ सब वाटर बेजो से बाहर भऽ रहल छी, आब तऽ चकाचक भऽ गेल अहाँ सबके चकाचक। तऽ 10 साल पहिने एहन छलै नहि, आ अखन जेहन छै 10 साल बाद ओहन रहतै। एकर की मतलब? जाहिमे परिवर्तन भऽ गेलै ओ सत्य सत्य नहि छै। जे अपरिवर्तनशील छै, जाहिमे परिवर्तन नहि होइ छै, वएह सत्य छै। तऽ ओ छथिन एकटा केवल परमात्मा भगवान, जिनका मे कोनो परिवर्तन नहि होइ छनि। उदाहरण के लेल गोस्वामी तुलसीदास जी श्री राम जी के चरित्र के सुनेलखिन जे आइ गुरुदेव जी के द्वारा राम जी के खबर देल गेलनि कि राम करहूं सब संजम आजू, जो विधि कुशल निबाहे काज। राम, आइ अहाँ संयम कऽ लिअ, नियम कऽ लिअ। जेना ई यजमान बनलखिन तऽ एक दिन पहिने से नियम में लागि गेल हेथिन। ओकर नियम छै जे एक दिन पहिने से व्रती छौड़ आदि कऽ कऽ सब किछु नियमसँ गंगा जलपान कऽ कऽ ब्रह्मचर्य के पालन करथिन, ब्राह्मण के गौ के निंदा नहीं करथिन, कंबल के आसन पर विश्राम करथिन। और महाराज बनि सकतन तऽ कहै छै जे निराहार रहू, नहीं बनि सकै तऽ फलाहार करू, आ तहू से नहीं होई तऽ कलयुग में छूट देल गेलै जे अन्न भी लऽ सकै छी अरबा अरमाइन। किया जे बहुत गोटे के तऽ और बीमारी होई कि नहि, गैस के बीमारी लगभग सबके छै, तऽ ओहिसँ परेशानी भऽ जेतै, ताहि दुआरे छूट देल गेलै जे लऽ लिअ। किया जे कलयुग में प्राण अन्ने में वास करै छै। राधेश्याम, तऽ हम निवेदन करै छलहुँ जे एक दिन पहिने राम जी के कहलखिन जे अहाँ आब नियम कऽ लिअ। लेकिन गुरुदेव तऽ गुरुदेव छलखिन, गुरुदेव के बुझल छलनि, तैं कहलखिन जौ विधि कुशल निबाहे काजू। यदि विधाता अनुकूल रहता तऽ गारंटी नहीं लै छी जे काल्हि युवराज भइए जेबै। जौ विधाता अनुकूल रहलखिन तऽ काल्हि अहाँके युवराज बना देल जायत। राम जी संयम करऽ लगला। लेकिन काल्हि भऽ कऽ की भेलै? राम जी के युवराज बनलखिन कि वनवास भऽ गेलै? आ वनवास भऽ गेलै। तऽ हम पूछै छी जे आइ अहाँके दूगो बेटा अइ आ दुनू बेटाके बजबियौ, बौआ काल्हि 2-2 लाख रुपैआ दुनूके देबौ। आ काल्हि भऽ कऽ ओहि बेटाके पता लगलै जे बाबू 2 लाख रुपैआ की देता, घरेसँ निकालि रहल छै। तऽ आइ काल्हि वाला जो बेटा हेतै तऽ चैनसँ बापके रहऽ देतै? बुढ़बे हमरा निकालबऽ कि तोरे निकालि देबऽ? आँ? तऽ राम जी के कहल गेलनि जे अहाँ संयम करियौ जे काल्हि अहाँके युवराज बनायल जायत। आ भोरे भोरे पता लगलै जे राजा दशरथ छथिन कोप भवन में। कथी लए? आँ? सुमंत्र जी गेलखिन बजबै लए जे राम लला ओतै महाराज छथिन, जाकऽ भेंट करियौ। यदि सुमंत्र जी चाहतथिन तऽ भऽ जैते राम राज्याभिषेक। किया? राजा कहने है छलखिन, गुरुजी के इच्छा छलनि हेँ। तऽ राजा नहि एलखिन, नहि एलखिन और गुरुजी छलखिन हे, मंत्री छलै हे, प्रजाजन के इच्छा छै, बना देल जैते। ताहिके बाद जैतन हुनका बजबल तऽ जो युवराज बना दितथिन तऽ फेर चेंज नहि होइत। लेकिन भरत महात्मा नहि छलखिन अयोध्या में, तऽ बिना महात्मा के परमात्मा सिंहासन पर नहि बैस सकै छै। बोल सियावर रामचंद्र की। बिना महात्मा के परमात्मा गद्दी कोना पकड़थिन? आ भरत जी छथिन नहि तऽ राम जी के राज्याभिषेक केना हेतै? सवेरे सवेरे प्लान चेंज भऽ गेलै। अयोध्या वाला तऽ मानै लए नहि तैयार ना। कहू जी, बुढ़ापा में दशरथ जी के आब ब्रेन नहि काम करै छै, सत्यवादी छथिन ने। ए रघुकुल रीत सदा चली आए, रघुकुल रीत सदा चली आए, प्राण जाए बर बचन न जाए, प्राण जाय बर वचन जाय, तापस वेश विशेष उदासी, तापस वेश विशेष उदासी, 14 बरस राम बनवासी, 14 बरस राम बनवासी। तापस वेश विशेष उदासी, 14 वर्ष राम बनवासी। सारे अवध वाले विरोध में हो गए और लखनलाल जी तो झंडा ले लिए और जितने भी नवयुवक थे सबों ने घोषणा करना शुरू कर दिया, नहीं चलेगी, नहीं चलेगी। क्या नहीं चलेगी? बोले, पिताजी की बातें अब नहीं चलेगी। ये बातें सुनाई पड़ी राघवेंद्र सरकार को। राम जी सोचे तो डबल मोर्चा खोल दिया पिताजी के विरोध में। राम जी बुलाए लक्ष्मण, लक्ष्मण सुनो सुनो भैया, क्या हुआ? बोले भैया अरे आप तो भोले वाले हो, आपको तो कुछ समझ नहीं। देखो ये कैकई मैया क्या कर दी, पिताजी को अपने बस में कर ली और आप जैसे बेटे को अब 14 वर्ष के लिए वन में भेज रहे हैं। राम जी बोले लक्ष्मण यदि पिताजी की आज्ञा है, शास्त्र कहते हैं कि पिता की वचन के रक्षा के लिए पुत्र को अपने आप को न्योछावर कर देना चाहिए। अनुचित उचित विचार तजी जय पालहि पीतु बैन, ते भाजन सुख सुजस के बसई अमर पति है। पिताजी की आज्ञा हो गई, उसमें उचित है या अनुचित है उस पर विचार नहीं करना चाहिए। ऐसी शास्त्र की आज्ञा जो बोल दिए, पुत्र का कर्तव्य है कि हम उनके बेटे हैं तो उसका पालन होना चाहिए। तनय जजाति ही जौबन दयो। बेटा तो ऐसा ऐसा हुआ जो बाप की इच्छा थी कि बुढ़ापे में शादी करूं तो अपना जवानी लेकर के पिता को दे दिया। भीष्म पितामह अपने पिता की इच्छा पूर्ति के लिए अखंड ब्रह्मचर्य का पालन करने का व्रत ले लिया। उनकी इच्छा हो गई शादी करने की तो कर लीजिए। लड़की के पिता ने कहा शादी करवा रहे हो और तुम इसके बड़े बेटे हो, हा? हमको बेवकूफ समझते हो? मेरा नाती कभी गद्दी पर बैठेगा, तुम बैठोगे? कहा तो आपको शंका है ना, तो मैं वचन करता हूं कि मैं शादी ही नहीं करूंगा और ना मुझे गद्दी चाहिए। आपकी पुत्री से जो भी पुत्र होगा वही इस गद्दी का अधिकारी बनेगा। ऐसे ऐसे पुत्र हुए इस भारतवर्ष में महाराज, अपनी पिता की रक्षा के लिए, वाणी की रक्षा के लिए अपने आप को न्यौछावर कर दिए। भगवान श्री राम ने कहा लक्ष्मण यदि पिताजी के विरोध में एक शब्द भी बोला तो मुझसे बुरा कोई नहीं हो सकता। अभी तुम अपनी बात को वापस करो। लखनलाल जी बोले भैया क्षमा करें। तो ये है परमात्मा। चाहे महाराज अयोध्या का युवराज पद मिले, चाहे 14 वर्ष का वनवास मिले, दोनों में प्रसन्न है, सुख है, आनंद है। ऐसा भाव जिसके मन में हो वो है सत्य स्वरूप। ये हुआ सत्य की परिभाषा। अब दूसरा विशेषण है चिद। तो 4 होते हैं अंतःकरण चतुष्टय, मन, बुद्धि, चित्त और अहंकार। तो पहले कोई भी बातें मन में आती है और मन में आने के बाद बुद्धि उस पर निर्णय करती है। निर्णयात्मिका या सा बुद्धि, जो निर्णय करने का काम करती है उसे बुद्धि कहते हैं। अब जिसकी सुबुद्धि है वो अच्छा निर्णय करती है और जिसकी दुर्बुद्धि है वो बुरा निर्णय करती है। जैसे मान लो हम सोए, शास्त्री जी आपकी घड़ी बहुत अच्छी है, अरे अच्छी है तो हम रखे हैं तो हमको दे दीजिए। भाई कैसे तुमको दे दें? तो विचार किया लेने वाला कि अच्छा अभी ऐसे नहीं दे रहे हैं तो सोएंगे तो जरूर, सोए में ही टपा देंगे। तो अब दुर्बुद्धि हुई तो वो विचार कर रहा है कि चोरी कर लेंगे। उसी में जिसकी सुबुद्धि है वो विचार करता है कि नहीं भाई हम भी मेहनत करके ले लेंगे। तो जो निर्णय करने का काम करते उसे बुद्धि कहते हैं। निर्णयात्मिका या सा बुद्धि। और जब बुद्धि उस पर निर्णय कर लेती है तो वो बातें चित्त में चली जाती है, और जो बातें चित्त में चली जाती है उसकी कभी विस्मृति नहीं होती है। तो महाराज ऐसे ही भागवत कहती हैं कि भगवान चिदस्वरूपाय हैं, भगवान को कभी भूलना नहीं चाहिए, सदैव स्मरण करें। राधे श्याम ठाकुर जी की कृपा। चित्त हो गया। अब तीसरा विशेषण है आनंद। आनंद स्वरूपाय। आनंद मतलब बुझे छियै। शास्त्र कहै छथिन मनः अनुकूलम वेदनीयम सुखम, मनः प्रतिकूलम वेदनीयम दुखम। मनके जे अनुकूल भऽ गेलै ओहिमे हमसभ सुख मानि लै छियै, आ मनके जे प्रतिकूल भऽ गेलै ओहिमे दुख मानि लै छियै। जेना पाठक जी कथा करा रहल छथिन बड़ सुंदर, आ चलै कालमे प्रसादमे 2 गो के रसगुल्ला भेट गेलै, जय जय करा देलखिन, जय जय भऽ। आ वएह जे गहूँम के चूरमा बाँटि देलकै, दप कथी करै लए नहि दुख मानि लेलियै। हम एलियै कथा बचै लए, आ मनमे सोचलियै जाइ छियनि पाठक जी के ओहिठाम कथा करै लए, तऽ अपनो तऽ कमेबे करै छथिन आ धियो पुता सब कमाइ छै, तऽ नीक जकाँ दान दक्षिणा भेट। आब मनमे बना लेलियै आ ओते नहि भेटलै तऽ दुख भऽ गेलै। तऽ भागवत कहै छथिन जे पहिने मनमे अहाँ बना लेली तें ने दुख भऽ गेलै। आ अहाँ ई विचार करितियै जे हमर काज छै कथा सुनै लए जेनाइ, ओ जे प्रसादमे देथिन ओहिमे खुशी। हम एलियै कथा बचै लए, हमरा इच्छामे हम जाइ छियनि ठाकुर जी के कथा गबै लए, कन्हैया के कथा करै लए, हुनका जे प्रसाद दैके हेतै से देथिन, तऽ तखन तऽ दुख नहि हेतै ने। मनमे पहिने से भाव लऽ एलियै जे एते प्राप्त होइके चाही, तखन अहाँके कष्ट होमऽ लगतै। मन के अनुकूल भऽ गेलै तऽ सुख, आ मन के प्रतिकूल भऽ गेलै तऽ दुख। लेकिन एहन छै नहि। आनंद के मतलब होइ छै, एक बेर एकटा गरीब आदमी गेलै एकटा राजा के लगमे, कहलकै जे अहाँ सुख सुखी छियै? राजा कहलकै किया? कहलकै जे हम तऽ गरीब आदमी छी, लेकिन अहाँके तऽ 10-10 गो ट्रक चलैया, राजा छियै। कहलकै महाराज बड्ड चिंता रहैया, राति भरि नींद नहि रहैया लगैया जब तक ट्रक सब सुरक्षित नहि चलि अबैया। कहलकै तऽ अहाँ नहि सुखी छियै? कहलकै नहि। के सुखी छै? ओ गरीब ओ राजा कहलखिन जे चक्रवर्ती जे होइ छथिन, हमसब तऽ सामान्य राजा भेलियै, राजामे चक्रवर्ती होइ छथिन, जे चक्रवर्ती छलखिन दशरथ जी, एहन राजा जे होइ छथिन ओ सुखी होइ छथिन। गरीब कहे धनवान सुखी, धनवान कहे शुक्र चक्रवर्ती को भारी, चक्रवर्ती कहे इंद्र सुखी, इंद्र कहे चतुरानन सुखी। ओ गरीब आदमी गेलै चक्रवर्ती राजा के लग में जे अहाँ सुखी छियै ने? कहलकै यौ हम कथी आके सुख भेलहुँ, सुखी तऽ छथिन देवराज इंद्र जे स्वर्ग में अप्सरा सब हुनका संगे नृत्य करै छनि और स्वर्ग में ओ रहै छथि, अमृत के कलश हुनका प्राप्त छनि, इंद्र भगवान सुखी छथि। ओ गरीब आदमी गेलै इंद्र भगवान के लग में, सरकार अहाँ सुखी छियै ने? इंद्र भगवान कहलखिन ओ हम कहिया के सुखी भेलहुँ, हमरा होइया जे पटोरी में केओ एहन भक्त भऽ जेथिन जे भगवान के प्रसन्न कऽ लेथिन आ कहीं ओ वरदान मांगि लेथिन जे हमरा इंद्र पद दऽ दिअ, आ ओकरा जे भगवान दऽ देथिन तऽ तहन हम ई डोलची पेटी लऽ कऽ कतऽ बौआएब, हमरा चिंता लागल रहैया, हमहूँ सुखी नहि छी। तस बाबा इंद्र भगवान अहाँके नजर में केओ सुखी छै? कहलखिन हमरा नजर में ब्रह्मा जी सुखी छै, चतुरानन सुखी। चतुरानन किया सुखी छथिन? कहलखिन हुनका कोनो लाइबिलिटी नहि छनि, ताहि दुआरे ओ सुखी छथि। ओ गरीब आदमी गेलै ब्रह्मा बाबा के लग में, बाबा अहाँ सुखी छियै ने? कहलकै हम कहिया के सुखी भेलहुँ, किया यौ अहाँके तऽ कोनो लाइबिलिटी नहि अइ। कहलखिन से केना बुझै छै, बच्चा जन्म लै छै ककरो आ भाग्य लिखै के काज हमरे भेटल। कोरोना के समय में सबके छुट्टी भेट गेलै लेकिन हमरा नहि भेटल। ओहू समय में बच्चा जन्म लैते रहलै, हम ओकर कपार लिखते रहलियै, हमहूँ सुखी नहि छियै। तऽ कहलखिन अहाँके नजर में केओ सुखी छथि? कहलखिन हमरा नजर में भगवान नारायण सुखी छथि, क्षीर सागर में शेष सज्जा पर सुतल रहै छथिन, कोनो चिंता नहि। ओ गरीब आदमी जाय लगलै हुनका भगवान नारायण से भेंट करऽ लए, रास्ता में गोस्वामी तुलसीदास जी मिल गेलखिन। गरीब कहे धनवान सुखी, धनवान कहे सुख इंद्र को भारी, इंद्र कहे चतुरानन सुखी, चतुरानन कहे सुख विष्णु को भारी। तो तुलसीदास बिचारी कहे हरि नाम बिना सब जीव दुखारी। एहि संसार में क्यों सुखी नहीं छै। जे भगवान के सानिध्य में भगवान के नाम स्मरण करैया वह सुखी नहीं तो बाद बाकी टोटल दुखी छै। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। अमृत है हरि नाम जगत में, अमृत है हरि नाम जगत में, छोर विषय विष पीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या। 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 अमृत है हरि नाम जगत में, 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 छोर विषय विष पीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या। हरि नाम नहीं तो जीना क्या। ताली की सेवा देते हुए राधे। काल सदा संगे सिर डोले, ना जाने कब सिर चढ़ बोले, ना जाने कब सिर चढ़ बोले, ना जाने कब सिर चढ़ बोले। काल सदा अपने रस डोले, ना जाने कब सिर चढ़ बोले, ना जाने कब सिर चढ़ बोले, ना जाने कब सिर चढ़ बोले। देह यहीं पर ही रह जाए, ओ देह यहीं पर ही रह जाए, अंत समय कोई काम न आए, अंत समय कोई काम न आए। कुंडल और नगीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या। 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 भूषण से सब अंग सजा ले, रसना पर हरि नाम न आवे। भूषण अब अंग सजा ले, रसना पर हरि नाम न आवे। भूषण से सब अंग सजा ले, रसना पर हरि नाम न आवे। रसना पर हरि नाम न आवे, रसना पर हरि नाम न आवे। देह यहीं पर ही रह जाए, देह यहीं पर ही रह जाए, देह यहीं पर ही रह जाए, देह यहीं पर ही रह जाए। कुंडल नकल और नगीना क्या, हरि नाम नहीं तो जीना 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 क्या। ताली की सेवा देते हुए तीर्थ है हरि नाम तुम्हारा, फिर क्यों फिरता मारा मारा, फिर क्यों फिरता मारा मारा, फिर क्यों फिरता मारा मारा, तीर्थ है हरि नाम तुम्हारा, फिर क्यों फिरता मारा मारा, फिर क्यों फिरता मारा मारा, फिर क्यों फिरता मारा मारा, अंत समय कोई काम न आए, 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 काशी और मदीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या, अमृत है हरि नाम जगत में, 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 छोड़ विषय विष पीना क्या, हरि हरि नाम नहीं तो जीना क्या, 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 हरि नाम नहीं तो जीना क्या। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। तो जो परमात्मा के सानिध्य में है वो सुखी है, और जो परमात्मा से दूर हुआ वो टोटल दुखी है। तो आइए एक रति और कनी एकरा आनंद के बुझ लियो। कार्तिक महीना छे, कार्तिक में गंगा में लोग कल्पवास करिए, तो गंगा जी के लिए कहियो गेलिए कि नहीं गेले हेबे, आ नहीं गेलिए हैं तो अखन हमरा संगे चलू। शास्त्री जी खर्चा के देते, हम ही दऽ दै छियै खर्चा, तखन तो चले में हर्जा नहीं, आ हम ही देबै से हमरो नहीं लगतै, से उपाय बता दै छी। तन के रह दियौ एहिठाम आ मन के लऽ कऽ चलू गंगा जी। मन के लऽ जायमे तऽ कोनो खर्चा नहीं, बसो भाड़ा करे के जरूरी। गंगा जी पहुंच गेलिए? हाँ यो पहुंच गेलहुँ। अच्छा, कोनो भीड़ भाड़ नहीं, एगो डिब्बा खरीद लिया गंगा जल ला, खरीद लेलहुँ? हाँ यो खरीद लेलहुँ। चलू गंगा जी में प्रवेश करू। प्रवेश केलहुँ, स्नान कऽ लेलहुँ? हाँ यो कऽ लेलहुँ। आब गंगा जी से मांगि कऽ जल लऽ लिअ जे गाम पर में पूजा पाठ में कार्य करू। बिना मंगने नहीं लेबाक चाही, मांगि कऽ लेबाक चाही। बिना मंगने नेनाइ भेलै चोरी केनाइ, तो चोरी नहीं करी। जे कार्य के लेल अहाँ लेबै गंगा जल, ओ निमित्तक हुनका से प्रार्थना करियौन जे हे गंगा महारानी, अगर जेना वैद्यनाथ धाम के लेल लै छी सुल्तानगंज से, तऽ बाबा के अर्पण करऽ लेल लै छी, आ नहीं गाम पर लै छी तऽ गाम पर के पूजा करै लए, भगवती के निपै लए या भोला बाबा के चढ़बै लए लऽ रहल छी से दिअ। और घर में जे कार्य हेतै ताहिके लेल मांगि कऽ लऽ लऽ लेलियै? हाँ लऽ लेलियै। आब एगो काज करू, चलबै जे गाम पर तऽ पोता एतै जे बाबा बाबा किछु अनलियै कि नहि, तऽ चलू मेला में पेड़ा खरीद लै छी। खरीद लेलियै मोने मोने, पाइ एको गो रुपैआ खर्चा करैके जरूरत। लऽ लेलियै? हाँ यो लऽ लेलियै। आब फेरो बस पकड़ि लिअ, चलू। पहुँच गेलियै गाम पर? हाँ यौ, आबि गेलियै। आब जँ अहाँसँ पूछल जाय जे गंगा जी के धारा में जे जल छलै ताहिमे आ ई जे डिब्बा में भरल ये हन गंगा जल ताहिमे कोनो अंतर छै, तऽ की जवाब देबै? छै कोनो अंतर? जेहने रंग रहे वहां गंगा जी के धारा में तेहने डिब्बा में, जेहने स्वाद छलै ओहिठाम तेहने स्वाद छै एहिठाम, जेहने रूप छलै ओहिठाम तेहने रूप छै एहिठाम। लेकिन अगर विचार करबै तऽ एगो अंतर छै। की अंतर छै? तऽ गंगा जी के धारा में जे जल छथिन ओहिमे तरंग छै, आनंद छै, लहर छै। आ डिब्बा में जे अहाँ भरि लेलियै गंगा जल तऽ हुनकर तरंग, हुनकर आनंद, हुनकर लहर समाप्त भऽ गेल। बुझलियै बात? आब जाहि डिब्बा में अहाँ भरलियै ताहि डिब्बा के आकार में भऽ गेल। पेप्सी वाला बोतल में भरलियै तऽ ओहि आकार में, चौड़ा वाला में भरलियै गैलन में तऽ ओहि आकार में। आँय यौ शास्त्री जी, तऽ एकर आनंद केना एतै लौट कऽ? कहलखिन एगो काज करू ने, की कनि एकरा डोला दियौ। तऽ तो डिब्बा के कनि डोला दे तऽ दू चारि बेर तऽ पानि हिललै, लेकिन फेर धीरे धीरे सांस। एकर मतलब की बुझलियै? जे जहिना ओ गंगा जी के धारा में से जल निकालि लेलियै, तहिना हमहूँ सब छियनि ओहि परमात्मा के अंश। ईश्वर अंश जीव अविनाशी। हम सब हुनकर अंश छियै, हमर सबके नाम छै जीव आ छियै अविनाशी। लेकिन संसार में जे एलियै तऽ की भऽ गेलियै? विनाशी। किया? जे हुनका से दूर भऽ गेलियै। आ दूर भऽ गेलियै तऽ जेना ओहि गंगा जल के डिब्बा के डोलेला पर कनिए ओकर आनंद एलै जल के, तहिना हमरो सबके जीवन में कखनो कखनो खुशी भेलै। की? जेना बेटा मैट्रिक पास कऽ गेलै फर्स्ट डिवीजन, कनि खुशी भऽ गेलै। खूब नीक विवाह भऽ गेलै, कनिए खुशी भऽ गेलै। कनिए दिन के बाद पोता भऽ गेलै, खुशी भऽ गेलै। ई भेलै क्षणिक सुख, कनिए आनंद भेटलै, लेकिन फेर धीरे धीरे सांस। कहलकै जे परमानेंट आनंद केना प्राप्त हेतै? कहलकै ओहि के लेल एकेटा काज करऽ पड़त, एहि डिब्बा वाला जल के फेर से गंगे जी के धारा में पलटि दियौ, तखने ओकर आनंद एतै। तऽ जहन हमहूँ सब एहिठाम एहि धरा पर अयला के बाद सत्कर्म कऽ कऽ फेर ओहि परमात्मा के लग में जेबनि, तखने आनंद के प्राप्ति हेतै। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। लेकिन कर्म करिए सावधान भऽ कऽ। जेना ओ परमात्मा भेजलखिन हैं, एहि चादर में, शरीर रूपी चादर में गंदा नहीं लगे के चाहे, मैल नहीं लगे के चाही। चदरिया री चदरिया झीनी रे झीनी, राम नाम रस पीनी चदरिया झीनी रे झीनी। राम नाम रस पीनी चदरिया झीनी रे झीनी रे। नाम राम रस पीनी चदरिया झीनी रे झीनी। राम नाम रस पीनी चदरिया झीनी रे झीनी। अष्ट कमल का चरखा बनाया, पांच तत्व की पूणी। अष्ट कमल का चरखा बनाया, पांच तत्व की पूनी। अष्टकमल का चरखा बनाया, 5 तत्व की पूनी। अष्टकमल का चरखा बनाया, ये 5 तत्व की पूनी। 9 10 मास बुनन को लागा, 9 10 मास बुनन को लाग्यो। मूरख मैली कीनी चदरिया, झीनी रे झीनी। राम नाम रस पीनी चदरिया, झीनी रे झीनी। ध्रुव प्रहलाद सुदामा ने ओढ़ी, सुखदेव ने निर्मल कीने। ध्रुव प्रहलाद सुदामा ने ओढ़ी, सुखदेव ने निर्मल कीनी। ध्रुव प्रहलाद सुदामा ने ओढ़ी, सुखदेव ने निर्मल कीनी। ध्रुव प्रहलाद सुदामा ने ओढ़ी, सुखदेव ने निर्मल कीनी। दास कबीर ने ऐसी ओढ़ी, दास कबीर ने ऐसी ओढ़ी, दास कबीर ने ऐसी ओढ़ी, दास कबीर ने ऐसी ओढ़ी। ज्यों की त्यों धर दीनी चदरिया, झीनी रे झीनी। नाम नाम रस पीनी चदरिया, झीनी रे झीनी। राम नाम रस पीनी चदरिया, झीनी रे झीनी। राम नाम रस पीनी चदरिया, झीनी रे झीनी। चदरिया झीनी रे झीनी, चदरिया झीनी रे झीनी। महाराज कतेक कष्ट होइ छै। अष्टकमल का चरखा बनाया, 5 तत्व की पूनी, क्षिति जल पावक गगन समीरा, पंच रचित यति अधम शरीरा। और ताहि के बाद एकरा तैयार में 9 महीना समय लगै छै माता के गर्भ में। तकर बाद जे शरीर के गंदा कऽ देबै तऽ फेर ओहि परमात्मा के की जवाब देबै, ओ जे पूछता। ताहि दुआरे सावधानी। तऽ कहलखिन तऽ आब आनंद मतलब बुझलियै, तो ओकर आनंद फेर तखने वापस एतै जखन ओहि गंगा जी के धारा में फेर सो जल मिल जाए। तऽ हमरो सबके जे आनंद दूर भेलै से परमानंद भगवान के लग में जहन जेबै तो वापस चल जेबै। तऽ कहै छथिन जे भगवान छथिन सच्चिदानंद रूपाय, और ई विश्व के उत्पन्न करै छथिन, पालन करै छथिन, संहार करै छथिन। कहलखिन तऽ करऽ दियौ। और की करै छथिन? कहलखिन तापत्रय विनाशाय। 3 प्रकार के ताप होइ छै, दैहिक, दैविक, भौतिक। ई तीनों ताप के नाश करै छथिन। केना? केवल अहाँ स्मरण करबै श्री कृष्णाय वयम नमः। अहाँ भोरे उठि कऽ भगवान कृष्ण के जे प्रणाम करबै तऽ ई सब जे त्रैताप छै ओ अहाँके नाश भऽ जायत। एहन भागवत जी कहै छै। तऽ पहिने से करै छियै? भोरे उठि कऽ भगवान के प्रणाम करै छियै? नहि ने करै छियै। काल्हि के लेल होमवर्क दै छी, काल्हिसँ शुरू भऽ जेबाक चाही। अखन तक नहि करै छलियै तो लए कोनो हर्जा नहि। जखन जानकारी भऽ गेलै, जब ज्ञान तब श्याम। काल्हिसँ की करब? आइयो अगर संभव हुए तऽ जाहि घरमे, जाहि बेडरूम में सुतै छी, ओहिमे सामने भगवान के एकटा छवि चित्र हेबाक चाही। जिनकामे अहाँके मोन लगैए, रामजीमे, राधा कृष्ण जी में, सीताराम जी में, भोला बाबा पार्वती में, दुर्गा महारानी में, लक्ष्मी जी में, काली जी, ओ अहाँके इच्छा पर अछि। हम नहि कहब जे हिनके छवि लगाउ। जिनका में अहाँके मन अकस्मात लगि जाइए, जिनका से अहाँके प्रेम होइए, जिनकर नाम लैके इच्छा करैए, हुनकर छवि भगवान के लगा लियौ। आ सवेरे जे सुति कऽ उठी तऽ सबसँ पहिने हुनकर दर्शन होई, भगवान के प्रणाम कऽ लिअ। पहिल काज भगवान के प्रणाम केनाइ। ई मंत्र जो याद रहे तऽ एहि मंत्र के जपि कऽ, सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्री कृष्णाय वयम नुमः। आ अगर ई मंत्र नहीं याद रहे तऽ हे भगवान, काल्हि तऽ रातिमे हमर मृत्यु भऽ गेल छलै, किया जे शास्त्र कहै छथिन जे अहाँ जे सुतै छियै तऽ एक रूपसँ बुझू जे अहाँके मृत्यु भऽ गेल। भगवान पुनः कृपा कऽ कऽ अहाँके नव जीवन दान दै छै, तऽ भगवानके धन्यवाद करियनि, thank you कहियनि जे सरकार फेरसँ हमरा नव जीवन देलहुँ, ताहिके लेल हम अपनेके धन्यवाद करै छी, प्रणाम करै छी। आइ भरि दिनमे हमरासँ कोनो एहन कृत्य नहि भऽ जाय जाहिसँ हमरा बदनामी होमे, ई प्रार्थना। तऽ एक नंबर में भगवान के प्रणाम केनाइ आ 2 नंबर में कर दर्शन। कर दर्शन के लेल भी एकटा मंत्र छै, कराग्रे बसति लक्ष्मी, कर मध्ये सरस्वती, करमूले स्थित गोविंदो, प्रभाते कर दर्शनम। जे आदमी चाहे छथिन जे हमरा घर में लक्ष्मी के वृद्धि हुए, तऽ कर के अग्रभाग के लक्ष्मी मैया के ध्यान करैत प्रणाम करिए, जे लक्ष्मी वास करै छथिन अग्रभाग में, आ कर के मध्य भाग में सरस्वती वास करै छथिन। जे विद्यार्थी चाहैया जे हमरा सरस्वती महारानी कृपा करैत विद्या होमे, तो ओ मध्य भाग के दर्शन कऽ कऽ भगवती सरस्वती के प्रणाम करथिन। या कुंदेन्दु तुषार हार धवल, या शुभ्रवस्त्र वृत, या वीणा वरदंड मंडित करा, या श्वेत पद्मासन, या ब्रह्माच्युत शंकर प्रवर्तते वै सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा। माता सरस्वती के ध्यान करैत कर के मध्य भाग के दर्शन करी और कर के मूल में भगवान नारायण के दर्शन कऽ कऽ प्रणाम करी, तऽ दोसर काज भेल कर दर्शन केनाइ। लेकिन हम सब की करै छी? कर दर्शन करै छी कि कप दर्शन? भोरे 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 बेड टी चाही तखन नींद खुलैया। पहिने लोक मंत्र पढ़ै छलखिन कि सदा भवानी दाहिनी, सन्मुख रहे गणेश, पंचदेव मिली रक्षा करे ब्रह्मा विष्णु महेश। आब कलजुगिया धिया पुता मंत्र पढ़ै छै कि चाय भवानी दाहिनी, सन्मुख रहे पलेट, पंचदेव मिली रक्षा करे शिखर पान सिगरेट। पहिने होइ छलै कर दर्शन, आब होइ छै कप दर्शन। आ भोरे भोरे पीलक चाय, तब कहै छै हमरा गैस बनि गेल ये। आ ओहि पर से चाहे पर नहि ने छोड़लक, ओकरा पुड़िया से पुष्टि कऽ देलक। राधे राधे। आब एहन तऽ शरीर के भगवाने रखबार छथिन। शरीर बनलै हन सुंदर सुंदर मेवा मिष्ठान पबै के लेल, आ ताहिमे जे राधे राधे करबै तऽ फेर ठाकुर जी कृपा। तऽ हम निवेदन करै छलहुँ, तऽ पहिल काज भगवान के दर्शन, दोसर काज कर दर्शन। आब तेसर काज सुनियो। तेसर काज भगवान श्री राम सिखबै छथिन। प्रात काल उठ के रघुनाथा, मातु पिता गुरु ना वही माथा। अहाँके घर में जे माता छथि, पिता छथि, गुरुजन छथि, यानी अहाँ से श्रेष्ठ छथिन, हुनका प्रणाम करियौ। ई भेलै तेसर काज। हाँ, तेसर ओहिसँ पहिने कर दर्शन के बाद धरती पर जे पैर देबै, ओहिसँ पहिने धरती माता के प्रणाम करियौ। हुनको लेल मंत्र छै, समुद्र बसने देवी, पर्वत स्तन मंडले। विष्णु पत्नी नमस्तुभ्यम पाद स्पर्श क्षमस्व मे। भगवान नारायण के अर्धांगिनी छथिन धरती माता, तो हुनका पर जब हमसब चरण दै छियै, गृहस्थ छियै तऽ कुदाल चलबै छियै तऽ ओ अपराध भेलै। ताहिके लेल पहिने क्षमा मांगि लै छियै जे हे माता हमरा क्षमा करू, किया जे हम गृहस्थ छियै तऽ ओतऽ किछु करहे पड़तै ने, खेत के दोहन करहे पड़तै तखने अन्न उपजतै, ताहि दुआरे हमरा क्षमा करू। तऽ तेसर काम धरती माता के प्रणाम केनाइ, चारिम काम माता पिता के प्रणाम केनाइ। आब जिनकर माता पिता नहि छथिन, गुजरि गेल छथिन, तऽ हुनकर छवि हुए, चित्र हुए, तऽ चित्र के प्रणाम कऽ लियौ। आ बहुत जब पुरान बात हेतै तऽ ओहि समय में तऽ चित्रो कैमरो के नहि छलै, तऽ मने मने अगर ध्यान हुए तऽ ओहिना प्रणाम कऽ लियौन, आ नहि होय तऽ तैयो भाव से प्रणाम कऽ लियौन। और तकर बाद अहाँके जे कार्य करैके से करू। भागवत जी मना नहि करै छथि, लेकिन एहि तरहे करबाक चाही, ई अहाँके सिलेबस हेबाक चाही, ई भागवत जी निवेदन करै छथि। तऽ प्रथम श्लोक में भगवान नारायण के वंदना कयल गेल। ई काज काल्हि से करबै ने अहाँ सब? तऽ दुनू हाथ उठा कऽ हमरा संगे कहियौ, सच्चिदानंद रूपाय सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे सोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय तापत्रय विनाशाय श्री कृष्णाय वयं नुमः। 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 हम सभी श्री कृष्ण को प्रणाम कर रहे हैं। तो काल्हि से अहाँ सब करबै, दुनू हाथ उठवा कऽ भागवत जी के लग में शपथ ग्रहण करेलहुँ। आब करबै तऽ जनियो अहाँ, नहि तऽ जनता भागवत जी, हमर तऽ काज छलै से कर देलक, ठीक ने? दोसर श्लोक में एहि भागवत जी के जे प्रधान वक्ता छथिन भगवान श्री सुखदेव, हुनकर वंदना कयल गेलनि हन। यम प्रव्रजन्तमनुपेतमपेत कृत्यम द्वैपायनो विरह कातरया जुहाव पुत्रेति तन्मयतया तरवोऽभिनेदु तम सर्वभूत हृदयं मुनिमानतोऽस्मि। बोलिए श्री सुखदेव जी महाराज की जय। एहि भागवत के जे वक्ता छथिन ओ छथिन सुखदेव जी सुख तोता। हिनकर विशिष्ट कथा काल्हि निवेदन करब। आब ई कथा के क्रम के आगू बढ़बैत हैया देखै छियै ने सुखदेव जी के, जय हो। बोलिए श्री सुखाचार्य महाराज की। आगू महाराज सनक सनंदन सनातन और सनत कुमार चारू भाई बद्री विशाल धाम का जाइ छला, ओहि रास्ता में नारद जी भेट गेलखिन। तऽ नारद जी छलखिन उदास। ई चारू भाई सनकादि पुछलखिन जे इदानीं शून्य चित्तोसि गतवित्थो यथा जनः तवेदं मुक्त संगस्य नोचितं वद कारणम्। ए भैया, अहाँ तऽ मुक्त संग महात्मा छी, किया उदास छी? तऽ नारद जी कहलखिन, नारद उवाच अहं तु पृथ्वी जातो ज्ञात्वा सर्वोत्तम मामिति पुष्करं च प्रयागं च काशीं गोदावरी तथा। अखन हम पृथ्वी पर गेल छलहुँ। तऽ जखने नारद जी कहलखिन जे पृथ्वी पर गेल छलहुँ, आ कि सनकादि के हंसी लगल। किया? आब विचार करियौ जे जै आदमी के प्लेन के टिकट भेटल होई आ ओ आदमी प्लेन छोड़ि दै, ट्रेन छोड़ि दै, बस छोड़ि दै आ बैलगाड़ी पर बैस कऽ जाय, तऽ लोक ओकरा मूर्खे ने कहतै? भाई हमरा सबके नहि टिकट भेटल तऽ नहि जाइ छी, तोरा तऽ भेट गेल। मतलब अहाँ तऽ साकेत जाइ छी, अहाँ गोलोक जाइ छी, अहाँ क्षीर सागर जाइ छी, तऽ अहाँ पृथ्वी पर किया गेल छलियै? तऽ नारद जी कहलखिन, पृथ्वी के अहाँ की बुझै छियै? हीन कऽ कऽ बुझै छियै? पृथ्वी सर्वोत्तम मामिति, एहि चौदहो भुवन में पृथ्वी सर्वोत्तम छै। अहाँ जे स्वर्ग के चर्चा सुनै छियै ओ स्वर्ग छै भोगवादी दुनिया। जेना केओ मकान मालिक से किराया पर मकान लै छै, तऽ तहिना अहाँ जे पुण्य केलियै तऽ अहाँके स्वर्ग भेट गेल। लेकिन आब मकान मालिक के इच्छा छै जे इस दीपावली में खाली कराएंगे, तऽ कखनो नोटिस दऽ देलक, खाली करो। आब भले ही यहाँ दीवान पलंग रखने हुई कि फ्रिज रखने हुई कि गोदरेज रखने हुई, खाली करो तो करो। मुंबई में छै 11 महीना के एग्रीमेंट होइ छै। 11 महीना के बाद अगर ओहि मकान मालिक के अहाँके व्यवहार नीक लगलै तऽ फेर अहींके एग्रीमेंट करत, आ नहि तऽ खाली कऽ दी। तऽ जेना ओ मकान मालिक कखनो खाली करवा सकैया नोटिस दऽ कऽ, तहिना राधे श्याम ओ जे भोगवादी दुनिया छै स्वर्ग, ओहिमे पुण्य समाप्त हैत, ओहिठाम से ढकेल देल जाय, चलो भागो। लेकिन ई पृथ्वी जे छै, एहिठाम अहाँ कर्म कऽ कऽ भागवत सुनि कऽ नरसँ नारायण भऽ सकै छियै। बोल पृथ्वी महारानी की। ई जते तीर्थ स्थान छथिन, पुष्कर, प्रयाग, काशी, गोदावरी, हरिद्वार, वैद्यनाथ धाम, वृंदावन धाम, अयोध्या धाम, गंगा, ई सब एहि तीर्थ महाराज पृथ्वी पर छथिन। ई भगवानक कथा सौभाग्य सुनै के पृथ्वी पर प्राप्त होइया, स्वर्ग लोक में नहि होइ छै। देवता सब ललायत रहै छथिन जे भगवानक कथा सुनी, ओ तऽ हेबे नहि करै छै। आ एहिठाम भऽ रहल छै तऽ एहिठाम के दुर्भाग्य, लोक अपना घरे पर सुतल है। राधे श्याम ठाकुर जी कृपा, जकरा प्राप्त छै, जकरा भेटै छै, ओकरा नीक नहि लगै छै, आ जकरा नहि भेटै छै बेचारा के, ओ तकने फिरै छै। ई तऽ संभव नहि ने होइ छै। आ ककरो भेटबो करै छै, नीको लगै छै, तऽ ओकरा पचबे नहि करै छै। अब डायबिटीज के बीमारी छै, रसगुल्ला भेटै छै लेकिन खाए नहि सकै, खेतै चीनी बढ़ि जेतै। राधे श्याम, ते रुचब पचब जुड़ब तीनू बड़ी कृपा से प्राप्त होइए। तऽ नारद जी कहलखिन जे पृथ्वी सर्वोत्तम है। कहलखिन तऽ महाराज तब तऽ प्रसन्नता होय के चाही ने, उदास किया छियै? नारद जी कहलखिन जे चिंता के बात ई है जे अखन हम पृथ्वी पर गेल छलहुँ, सत्यम नास्ति, सत्य बजनिहार लोक नहि छै। अच्छा, अपने से जब पूछल जाय जे पटोरी में मास्टर साहब छथिन? छथिन। डॉक्टर साहब छथिन? छथिन। इंजीनियर साहब छथिन? छथिन। कलेक्टर साहब छथिन? छथिन। ओवरसियर साहब छथिन? छथिन। फौजी साहब छथिन? छथिन। अच्छा, पूछल जाय जे सत्यवादी कियो छथिन? बाजू जे आइ धरि कहियो मिथ्या नहि बजने होइत। सरकार नहि बता सकै छै। अच्छा, तऽ पटोरी के छोड़ि दियौ, पूरा हनुमान नगर प्रखंड में नहि बता सकै छी, पूरे दरभंगा जिला में नहि बता सकै छी, पूरे बिहार में नहि बता सकै छी, पूरे भारतवर्ष में? कहलखिन केओ तऽ हेथिन जरूर, तैं धरती टिकल छै, लेकिन नाम नहि बता सकै छी। एकटा हरिश्चंद्र छलखिन जिनका बारे में सुनै छियै, आब अखन छथिन के नहि छथिन नहि बता सकै। सएह नारद जी कहै छथिन जे सत्यम नास्ति, कलयुग में सत्य बजनिहार लोक नहीं है। आ तपह, तप में दू गो अक्षर छै, त और प, तपस्वी भी नहीं है। तपस्या सबके लेल आवश्यक छै, आ जे तपस्या नहि करै छै तऽ तप मे तप के जे उल्टेबै तऽ की बनतै? त और प, आ ओकरा उल्टा देबै तऽ की बनतै? पत। पत धातु के अर्थ होइ छै गिरना, पतति, पततः, पतंति। शास्त्र कहै छथिन जे तपस्या नहि करै छै ओकर पतन भऽ जाइ। जेना विद्यार्थी के तपस्या छै पढ़ाई, छात्राणाम अध्ययनम तपः। जे विद्यार्थी मन लगा कऽ पढ़ैया ओ एक दिन अफसर बनि जाइ छै, नौकर चाकर लागल रहैया, आ जेकरा पढ़ैमे मन नहि लगै छै ओ भरि जीवन भैंसी चरबैत रहैया। तपस्या नहि करबही बौआ तऽ गिरऽ पड़त। तऽ कहलखिन तपस्वी भी नहि छै। और शौचम, शौच बुझै छियै? पवित्रता। ई जहिया से फुल पैंट के जमाना एलै, एकरा तऽ नाश कऽ देलकै पवित्रता। लुंगी खोलि लिअ, फुल पैंट पहिर लिअ, फुल पैंट खोलि लिअ, लुंगी पहिर लिअ। आब टाइट जींस पहिरने छै आ गेलै मार्केट, लघुशंका के इच्छा भेलै तऽ आब बैस तऽ सकैया नहि, खड़े खड़े लघुशंका केलक, पॉकेट से रुमाल निकाललक, जूतो के पोछि लेलक, मुँहो के पोछि लेलक, कोनो अंतर। शौचम ई भेल पुरुष के लेल। एम्हर माता सबके देखियौ, आटा गुथैया तखने धिया पुता चलि एलै, नाक पोछि देलक, हाथ धोइ के जरूरी नहि, फेर ओही हाथे आटा के। राधे राधे। ई भऽ गेलै शौच के स्थिति, पवित्रता के स्थिति कलयुग में। शौचम आ दया दानम न विद्यते। दया में भी दूगो अक्षर छै, द या, आ ओकरा उल्टेबै तऽ की बनतै? याद। हम सब कहै छियै हे भगवान हमरा पर दया नहि करै छै, यहाँ यादे नहि करै छै। याद करबै तऽ ने दया करथिन। न्यूटन थर्ड लॉ, प्रत्येक क्रिया के ठीक विपरीत प्रतिक्रिया। तऽ अहाँ याद करबै तऽ ने ओ दया करथिन। अहाँ यादे नहि करै छी तऽ ओ दया नहि करै छै। ई कमी तऽ हमरा सबके भेलै जे याद नहि करै। तऽ दया दानम न विद्यते, और दान भी नहि, आ दान करबो करैया लोक तऽ ओकरा पर प्रहार करैया। जेना 1100 के पंखा देलक कोनो मंदिर में दान, तऽ 3 पुस्त के नाम ओहि तीनू पंखी पर लिखवा देलक जे हमर बाबा के नाम अमुक, तिनकर बेटा हमर बाबूजी अमुक, आ तिनकर बेटा हम ई पंखा दान कर रहलियै हन। रे अभागल, कहू 1100 में 3 पुस्त के नाम प्रचार करवा रहलियै हन। ई की भेलै? दान केला के बाद ओहि पर प्रहार केनाइ। भागवत जी कहै छथिन जे दायां हाथे अगर दान करिए तऽ बायां हाथ के पाछू कऽ ली, बायां हाथ के पता नहि चलै के चाही जे हम दान करै छी। आ यहाँ तऽ लोक 100 रुपैआ लऽ कऽ गेल भागवत पर अर्पण करऽ लए, सरकार कनि घोषणा कऽ ने दिअ। आब कहियौ, यहाँ कहै छथिन जे करोड़ के करोड़ दान कऽ दियौ तऽ बायां हाथ के पता नहि चलै के चाही, आ यहाँ तऽ 50-100 में राधे राधे मन राधे राधे भऽ जाइ छै। तऽ ई भेलै दान केला के बाद दान पर प्रहार केनाइ। कहै छथिन जे एहन दान केलासँ ओकर मूल्य नहि रहि जाइए, ओ समाप्त भऽ जाइ छै। और उदरम्ब भरिणो जीवा बराका कूट भासिना, एहि पापी पेट भरै के कारण लोक भरी अदालत में जाकर गीता पर हाथ रख के झूठ बजैए। एतबे नहीं, मंदा सुमंदतयो मंद भाग्या है पद्रुता पाखंड निरता संतो विरक्ता सपरिग्रह। अयो ई 3 मंजिला बिल्डिंग किनकर बनल छै? त्यागी जी महाराज के नाम छन त्यागी, आ बिल्डिंग पर बिल्डिंग ठाढ़ भऽ रहल। आइयो आई धिया पुता किनकर कानि रहलन हन? ब्रह्मचारी जी महाराज के नाम छै ब्रह्मचारी, आ धिया पुता हुआ लगलै तऽ 1.5 दर्जन शुरू भेल। और हेयो एते हल्ला कहाँ भऽ रहलै हन? कहलकै मौनी बाबा के आश्रम में। ई छै कलयुग के परिदशा। आ मुंह झरकल सन के आ नाम पूर्णिमा। अरे भाई, ओकर नाम अमावस्या ने रखी। जे कहियो कोर्ट कचहरी के आंखो नहीं देखलक ओकर नाम धऽ देलक वकील साहब। मुखिया में कि पंचो में नॉमिनेशन नहीं करेलक, नाम धऽ देलक मुखिया जी। ई परिस्थिति छै कलयुग के। कहै छथिन और एहि प्रकार सँ कन्या तरुणी प्रभुता गेहे शालको बुद्धिदायक कन्या विक्रयणो लोभा दंपत्ति नाम च कलकणम। कहलखिन महाराज प्रत्येक घर में स्त्री के चलती भऽ गेलै। ओकर जे कनिया कहलक सएह बात ओ बुझलक, दोसर के बात नहि बुझै छै। और ओकरा घर के मैनेजर भऽ जाइ छथिन ओकर सार। भोज भऽ रहलै हन, सब किछु भऽ गेलै, आब रसगुल्ला बटै के बारी छै। हौ रूपेश बाबू बटबा ने दियौ, कनि हमरा सार के पूछि ने लिअ। आब कहू जे सबसँ होशियार अहीं के सार छथिन एहिमे। लेकिन ये हम अपना मन से नहीं कहै छी, भागवत जी कहै छथिन तरुणी प्रभुता गेहे श्यालको बुद्धिदायक। स्त्री के चलती भऽ गेलै और साला ओकर महाराज सलाहकार भऽ गेलै। और कन्या विक्रैलो भात दंपत्ति नाम च कलकणम। और दहेज रूपी दहेज लऽ कऽ बेटा के बेचल जाइए। भागवत कहै छथिन जे बेटा के विवाह में दहेज लऽ लेलिए ओ बेटा जे अग्निदान करत तैसँ अहाँके मुक्ति नहीं है। और पति पत्नी के दाम्पत्य जीवन जे सुखमय हेबाक चाही, प्रेम पूर्वक हेबाक चाही, ओहिमे कलह भेल। ई कलयुग के दशा छै। राधे श्याम पति पत्नी के रिश्ता बड़ा मधुर हेबाक चाही। झगड़ा कनि मनि भऽ जाय तै लए हर जाने, रूठना है तो रूठो मगर बाद में मान जाने की वादा। कनिए होय तऽ आनंद छै, लेकिन विशेष कलह नहि हेबाक चाही। लेकिन कलयुग में तऽ राधे श्याम, भारत में तऽ कनि कम हो, लेकिन विदेश में तऽ कनिए दिन के बाद डाइवोर्स भऽ जाइ छै। राधे श्याम ई परिस्थिति छै। कहै छथिन नारद जी जे एहि प्रकारसँ हम समस्त पृथ्वी पर भ्रमण करैत करैत कहाँ चलि एलहुँ? श्रीधाम वृंदावन। बोलिए वृंदावन धाम की जय। कहलखिन ओतऽ एकटा आश्चर्य देखलियै। तत्राश्चर्य मया दृष्टम श्रूयताम तन्मुनीश्वरा एका तु तरुणी तत्रा निष्नन्ना खिन्न मानसा। कहलखिन वृंदावन में एकटा आश्चर्य देखलियै जे एकटा युवती बैसल रहथिन आ हुनका दूटा बगल में वृद्ध सूतल छलखिन अचेत भऽ कऽ। तऽ नारद जी कहलखिन जे हम सोचलहुँ जे हम तऽ बैरागी महात्मा, स्त्री के झुंड लग तऽ हम जाइ छी नहि। किया जे शास्त्र कहै छथिन जे अगर काठ के स्त्री के मूर्ति बना देल जाय आ ओकर स्पर्श जकरा भऽ जाइ छै ओकर ब्रह्मचर्य नष्ट भऽ जाइ छै। काष्ठ के मूर्ति बना देल जाइ छै तकर आब जो स्त्री के स्पर्श कऽ लेलकै तऽ ओकर तऽ समाप्त भइए गेल। राधेश्याम ठाकुर जी के कृपा हम निवेदन करै छलहुँ अहाँके जे नारद जी तऽ बीतरागी महात्मा सोचलनि जे उम्हर कथी लए जाय, तऽ नारद जी रास्ता बदलि कऽ जाय लगलखिन। तो स्त्री आवाज देलखिन, भो भो साधो क्षणम तिष्ठ मच्चिंतामपि नाशय। ए साधु महाराज रुकि जाओ, हमर चिंता के दूर करू। की भेल? नारद जी पुछलखिन, काशी त्वं काइमौ क्षेमा नार्यः का पद्मलोचना वद देवी सविस्तारम स्वस्य दुःखस्य कारणम। हे देवी, अहाँ के थिकौं? ई दुनू के छै अहाँ के? तो ओ युवती कहैया, अहम भक्ति रीति ख्याता इमौ मे तनयौ मतौ ज्ञान वैराग्य नामानो काल योगेन जर्जरौ। हे नारद जी, हमर नाम भक्ति महारानी है आ ई हमर दुनू पुत्र छथि ज्ञान और वैराग्य। आब तऽ नारद जी कपार पीटऽ लगला जे कहू कलयुग के केहन दशा छै जे my छै युवती आ बेटा भऽ गेलै बूढ़। मैया आ ई जे घेरने छथि औरत सब से सब के छथिन? कहलखिन गंगाद्याह सरिश्चेमा मत सेवार्थ समागता। ई जते तीर्थ स्थान छथिन, नदी सब छथिन, गंगा जमुना सरस्वती, ई सब हमरा सेवा लए आयल छै। तऽ नारद जी पुछलखिन जे अहाँ जन्म कतऽ लेलियै? तऽ भक्ति देवी कहलखिन, उत्पन्ना द्रविरेशाहम वृद्धिम कर्णाटके गता क्वचिन क्वचिन महाराष्ट्रे गुर्जरे जीर्णतांगतः। कहलखिन महाराज, द्रविड़ देश में हमर जन्म भेल, कर्नाटक में हम नमहर भेलहुँ और कहीं कहीं महाराष्ट्र में हमर पालन पोषण भेल, और जखन हम गुजरात में एलहुँ तो हम तीनू गोटे बूढ़ भऽ गेलहुँ, भक्ति ज्ञान और वैराग्य तीनू। लेकिन हे नारद जी, जखन वृंदावन में पुनः आबि गेलहुँ तऽ वृंदावन तऽ भक्ति धाम छै, तऽ हम तब नव यौवन संपन्ना भऽ गेलहुँ, लेकिन हमर दुनू बेटा बूढ़ के बूढ़े रहि गेल। हे नारद जी, हमरा दुनू बेटा के कनि स्वस्थ कऽ दिअ। अब नारद जी के चिंता भऽ गेल। नारद जी झट से हुनका वेद वेदांत सुनेनाइ शुरू केलखिन। 18 अध्याय गीता 18 बेर सुना देलखिन। एक बेर ओ आँखि तकलकै लेकिन फेर से बंद कऽ लेलक। आब तऽ नारद जी के चिंता भऽ गेलनि जे जकरा सबके सुना देलियै ठीक नहि भेलै, आब की कयल जाय? एशिया के टॉप डॉक्टर जकरा रिजेक्ट कऽ दे जे आब हम हिनका नहि बचा सकै छी, ओकरा की हेतै? तखन आकाशवाणी होइए, व्योमवाणी तदैवा भुन्मारिषे खिद्यतामिदे उद्यमः सफलस्तेयं भविष्यति न संशयः एतदर्थं तु सत्कर्मं सुरर्षे त्वं समाचरः तत्ते कर्माभिदास्यन्ति साधवः साधुभूषणः। ए नारद, अहाँ के उद्योग सफल हैत, अहाँ सत्कर्म करू, अहाँ सत्संग जाओ, कोनो महात्मा से पुछियौन जे हिनकर की उपाय हेबाक चाही। तऽ नारद जी कहलखिन जे एहि क्रम में हम जाइ छलहुँ तऽ अहाँ से हमरा मुलाकात भऽ गेल। किनका कहलखिन? सनकादिक के। तऽ सरकार अहाँ हमरा उपाय बताउ जे ओ लड़का केना ठीक हेतै ज्ञान वैराग्य। तऽ सनकादिक कहलखिन जे भागवत सुनौलियै ओकरा? कहलखिन नहि सरकार, भागवत तऽ नहि सुनलियै, लेकिन भागवत तऽ हम अपने नहि सुनने छी। आ नंबर 2 जे भागवत सुनेबै से भागवत कतऽ से निकललखिन? बुझल है? निगम कल्पतरोर गलितम फलम सुखमुखाद्रमृत संयुतम पिबत भागवतम रसमालयम मुहुरहो रसिकाः भुवि भावुकाः। निगम कहै छै वेद के, वेद रूपी कल्प वृक्ष के भागवत जी छथिन फल। तऽ जहन वेदे सुना देलियै आ ओहि वेद से ठीक नहि भेलै तऽ ई फल से हेतै ठीक भागवत से? ई प्रश्न के केलखिन? नारद जी। किनका से? सनकादिक से। तऽ सनकादिक समझेलखिन जे सुनू, सबसँ मीठ फल ककर होइ छै? मीठा फल नहि बुझल है? मीठा फल आम। आम ओहोमे अपना एहिठामके जे मालदह छै जकरा लंगड़ा कहल जाइ छै, ओना दिल्लीके दशहरी, मुंबई के हापुस ई सब नामी छै, लेकिन अपन सबके ठाम जे मालदह होइ छै तकर जोड़ा कतौ नहि, सफेदा माल। तऽ आम जे खेनहार व्यक्ति अगर सोचतै जे जकर फल एते मीठ छै ओकर गाछ कते मीठ हेतै, ओकर डाली कते मीठ हेतै, आ ओ फल फेंक कऽ जो आम के डारि तोड़ि कऽ चिबऽ लगतै तऽ ओकरा मिठास भेटतै नहि। आम के फल मीठ छै लेकिन डाली में ओ मिठास नहीं छै। अच्छा एगो बात कहू, घी कतऽ से निकलै छै? दूध से घी निकलै छै, दूध से। अच्छा दीपक जरा रहलियै हन घी में, आ घी समाप्त भऽ गेलै तऽ एगो काज करू ने कि एक पौआ दूध लऽ कऽ ओहिमे धऽ ने दिअ, दीप में जरतै? ऐं किया ने जरतै जखन घियो निकललै दूधे से? कहलकै लेकिन जे काज घी करतै ओ दूध कखनो नहि कऽ सकैया। घी में पूरी बना रहलियै, घी खत्म भऽ गेलै, कहलकै एगो काज करू 10 लीटर दूध दऽ दियौ कड़ाही में आ पूरी छानि लिअ। छनेतै ओहिमे? नहि। तहिना कहै छथिन जेना दूध से घी निकललै लेकिन जे काज घी करतै ओ दूध कखनो नहि करतै, तहिना भागवत जी कहै छथिन जे यद्यपि भागवत निकललखिन वेदे से, लेकिन जे काज भागवत जी करथिन ओ वेद कखनो नहीं कह सकैया। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। किया जे वेद स जे निकललखिन त वे सारम सारम समुद्धृतम सर्वे वेद इतिहासाणम। भागवत जे छथिन से सभक सार छथिन, मक्खन छथिन, क्रीम छथिन। अच्छा एगो बात कहू, गन्ना अहाँके चब्बल लए दऽ देल जाय से भेलै बढ़िआँ, आ कि गन्ने के रस से तैयार कऽ कऽ रसगुल्ला दऽ देल जाय से बढ़िआँ? कोन हेतै बढ़िआँ, रसगुल्ला कि गन्ना? गन्ना मतलब कुसियार। कोन पसंद करबै? बाजू ने यौ, मौनी बाबा नहि ने छी अहाँ सब? कुसियार खेनाइ पसंद करबै कि रसगुल्ला? रसगुल्ला। तऽ भागवत छथिन रसगुल्ला आ वेद छै कुसियार के डंटा, जबकि ओही में से ही तैयार भऽ कऽ निकललखिन हँ, लेकिन ओ छै डंटा। के 9 घंटे ओकरा छिलैत रहतै आ सोहैत रहतै आ खाइत रहतै? यहाँ एक बेर तैयार वस्तु भेट गेलै। सारम सारम समुद्रतम सर्वे वेद इतिहासानाम। तैं कहै छथिन जे भागवत जी के महिमा श्रेष्ठ छनि, अहाँ भागवत सुनाउ। राधे श्याम ठाकुर जी कृपा से आब सनकादिक कहलखिन अच्छा। एहि बीच में कहलखिन जे भैया एहन ककरो भेलै हन जे उद्धार भेलखिन एहि भागवत सुनि कऽ? तऽ समय कनि अभाव अइ, 5-10 मिनट आओर लऽ लिअ। ओना अहूँसँ बेसी इमरजेंसी काज हमरा अपने अछि, मुदा 10 मिनट आओर, किया जे कथा के जगह पर लगा कऽ रोकबै ने। कहै छथिन जे तुंगभद्रा नदी के तट पर आत्मदेव नाम के ब्राह्मण छलखिन और हुनकर पत्नी के नाम छलै धुंधली। धुंधली मतलब बुझै छियै ने? आब ई कार्तिक महीना में कतके में देखबै जे धुंध लगनाइ, कोहरा लगनाइ शुरू भऽ जेतै। ओ की करै छै जे कनियो दूर पर हमसब गाड़ियो से जाइत रहै छियै तऽ दिखाई नहीं पड़े, मतलब वास्तविकता के ढकि दै छै। तऽ आत्मदेव जी के जे पत्नी रहे धुंधली, से आत्मदेव से ठीक विपरीत रहे। आत्मदेव जी जे कहथिन तकर विपरीत काज करै। ओ कहथिन जे ए आइ खिचड़ी बना लिअ तऽ खीर बना लिअ। कहै छथिन जे ए आइ दीपावली छै, कनि घर आंगन के नीप लिअ आ कि कचरा लगा दिअ। हे कनि कुर्ता साफ कऽ दिअ ने, आ कि ओकरा गंदा में धऽ देलक। विपरीत छलै। कहै छथिन जे घरक काज करऽ में तू निपुण छलै, घर के जे काज कहिती ओ तुरंत मेवा मिष्ठान सब बना दी, भोजन बनबै में ओकरा कनिको आसकैत नहि लगै छै। लेकिन लोक तारता क्रूरा प्रायसो बहुजल्पिका सूरा च गृह कृत्येषु कृपणा कलह प्रिया। कहलखिन घर के काज करऽ में दक्ष छलै, लेकिन लोक सब बतिया में तेज छलै और कृपण छलै और कलह प्रिय छलै। ओकरा झगड़ा बड नीक लगै, केओ जे आपस में झगड़ा करे बड नीक लगै। एगो बुढ़िया के रहे लड़ै के बीमारी, ओ बिना लड़ने रहबे नहीं करे ककरो से। तब गाँवे में कते लोक लड़ते, जब पड़ोसियो बुझि गेलक जे ई लड़का छै तऽ ओकरा से अपने साइड भेल रहल, जे मन होइ छै बाजऽ दियौ लेकिन नहि लड़ब। आब जे बुढ़िया से 2 दिन नहि केओ लड़लै कि एकरा तऽ बुझियौ गैस बननाइ शुरू भऽ गेल। बेटीके कहलकै, हगे रमकलिया, की गे, हमरा तऽ गैस बनल अइ से मोने नहि लगैया, होइया पेट फाटि जायत। कहलकै किया गे? कहलकै गे हमरा 3 दिनसँ केओ लड़ल नहि हन। कहलकै माय तऽ की करियौ हम एहिमे? कहलकै एगो काज कर, हम जाइ छी इनार पर पानि भरल लए आ तू हमरासँ पूछऽ लए आबिहा गे माँ, 1 किलो दालि लगौलियौ हन, कते नीमक दियै? तऽ हम तोरा कहबो जे ऐं गे, 10 सालसँ सासुर रहै छै, तोरा एतबो नहि बुझल छौ जे जते दालि रहै छै तकरे बराबर नीमक रहै छै? तऽ हम कहबै जे बराबरी बराबरी नीमक पड़ै छै? नहि नहि। तऽ केकरो अंश हाथ लगतै जे कहू बराबरी कहीं नीमक पड़लै हन? आ जखने केओ कहतै हमरा जे बेसी भऽ गेलै कि तकरेसँ लड़नाइ शुरू कऽ देतै। बेटी के सिखा देलकै। बेटी गेलै पूछल, माँ माँ, की 1 किलो राहड़क दालि लगेलियौ हन, कते नीमक दियौ? कहलकै 1 किलो नीमक धन दही। एगो और छलै बगल वाली, ओहो माचै छलै बर्तन इनार पर। कहलकै राम हो राम, दालि तऽ नून से जहर भऽ जेतै। ओ जखने कहलकै जहर भऽ जेतै कि ओकरा लड़सँ लड़नाइ शुरू। दालि हमर जहर भऽ जेतै हमर, अहाँके कोन जरूरी छलै बजैके? ओकरासँ लड़नाइ शुरू भेलै, एकर गैस खत्म भऽ गेल। एहन एहन लड़क्का होइ छै। तऽ तेहने ई छलै लड़क्का, लड़बो करै आ दोसर जे लड़ै ताहिमे प्रेम मने इंटरेस्ट लै। आ कंजूस छलै। कहितियै जे भागवत करबै छी, दियौ ने चंदा, तऽ नहि देब। ऑर्केस्ट्रा करबै छी, हैया लिअ ने 5000 लिअ हमरो तरफ से। राधे श्याम। और कहलखिन भगवान के एहन लीला छलै जे 30 वर्ष विवाह के भऽ गेलै, लेकिन एकरा संतान नहि भेलै। आत्मदेव बाँझपन एहन धेने रहै जे एगो गाय पोसने रहै, ओहो नहि बच्चा दै छलै। अपना हाथ से जो आमक गाछ लगेलकै, ओहो नहि फड़ैया। एगो गुलाब के फूल जे लगेलकै, ओहो नहि फूलैया। एहन बाँझपन धऽ लेलकै। एक दिन ई शास्त्र पढ़ै छलै, ओहिमे लिखल छलै, धिग जीवितम प्रजाहीनम धिगृहम च प्रजां बिना धिगधनम चाणपतस्य धिकुलम संतति बिना। कहलखिन जे संतानहीन जीवन के धिक्कार है, संतानहीन जीवन के धिक्कार छै, संतानहीन घर के धिक्कार है और संतानहीन महाराज परिवार के धिक्कार है। हम जीविए कऽ की करब जखन हमरा संतान नहि भेल? तऽ आत्मदेव जी आइ मरऽ लए चलि एला जंगल में। लेकिन भागवत कहै छथिन जे मौत भी अपना मंगला से नहि भेटै छै। ओहो जहन परमात्मा के लिखल हेतै तखने भऽ सकैया। बहुतो के अहाँ देखबै बिल्डिंग पर से खसि पड़ै छै, लगैया जे मरि जेतै, लेकिन नहि मरै छै। बहुतो के सर्पदंश भऽ जाइ छै, लेकिन नहि मृत्यु लिखल छै, नहि होइ छै। आ ककरो मृत्यु लिखल छै तऽ सड़क पर ठेस कऽ खसल। राधे राधे। अपना मंगला से मृत्यु नहि भेटैया। ई आत्मदेव एलै मरै लए, मनमे भेलै जे कनी काल आराम कऽ लै छी तखन मरब। रे भाई, मौत तोरा आराम करै लए समय देतौ? लेकिन एकरा तऽ मौत निश्चित नहि रहै। संजोगसँ जे जंगलमे ई बैसल छलै, आराम करै छलै, ओहि जंगलमे कनिए देरके बाद एकटा महात्मा एलखिन। ई जे देखलकै महात्मा जी के तऽ मन गदगद भऽ गेलै जे महात्मा आबि गेला तऽ आब हमर कल्याण भऽ जायत। गेलै, बाबाके प्रणाम केलकै, बाबा बाबा, हमरा कनि हस्तरेखा देखू ने। बाबा कहलखिन जे हस्तरेखा देखैवला हम महात्मा नहि छी जे झूठेके किछु कहै कऽ तोरासँ ठगि लिअ पाइ। कहलकै नहि बाबा, कहू ने की हमर भाग्यमे की लिखल छै? महात्मा जी कहलखिन जे हस्तरेखा नहि, तोहर भाग्य रेखा देख रहलियौ हन। शृणु विप्रमया तेद्य प्रारब्धम तो विलोकितम सप्त जन्मावधि तव पुत्रो नैव च नैव च। ए ब्राह्मण, एक जन्म के कहैया, 7 जन्म तक अहाँके संतान सुख नहीं लिखल है। आब तऽ आत्मदेवके बड़ा चिंता भऽ गेलै जे हम 7 जन्म तक हमरा संतान नहि हैत तऽ हम जीविए कऽ की करब? तहन तऽ हम मरि जायब। लेकिन बाबा तोरा लगमे एलियै। हो, लोक कहै छै जे संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी। संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी। अच्छी बनेगी तेरी, बिगड़ी बनेगी। अच्छी बनेगी तेरी, बिगड़ी बने। राधे राधे। संतन के संग लाग रे, हरि बोल। तेरी अच्छी बनेगी। संतन के संग लाग रे, थाली की सेवा देते हुए। जय हो। राधे। राधे। ध्रुव जी की बन गई, प्रहलाद जी की बन गई, ध्रुव जी की बन गई, गई प्रहलाद जी की बन गई, ध्रुव जी की बन गई, प्रहलाद जी की बन गई, ध्रुव जी की बन गई, प्रहलाद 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 जी की बन गई, ध्रुव जी की बन गई, प्रहलाद जी की बन गई, ध्रुव जी की बन गई, प्रहलाद जी की बन गई, बन गई अजामिल के भाग रे, बन गई अजामिल की भाग रे, तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लाग रे, अच्छी बनेगी, तेरी बिगड़ी बनेगी, तेरी अच्छी बनेगी, तेरी बिगड़ी बनेगी। तेरी अच्छी बनेगी। बोलिए संत भगवान की जय। बाबा सुनै छियै जे संत दरस जिमि पातक टरई, त तोरा सन के महात्मा के दर्शन भेलै तैयो नहि बेटा है। महात्मा जी कहलखिन जे हमरा अपनो बेटा रहिते तऽ तोरा दऽ दितियौ, लेकिन हमहूँ तऽ अविवाहित छी, हम तऽ विवाह केलहुँ नहि, ब्रह्मचारी छी। कहलकै तऽ नहि देबऽ बेटा तऽ हैया तोरा सामने कपार फोड़ि कऽ हम मरि जेबऽ, तोरा ब्रह्म हत्या लागि जेतै। महात्मा जी के दया लागि गेलै, रे भगलहवा मरबे करबै तऽ उम्हर जाकऽ मर ने, हमरा लगमे कैले मरबै, तू तऽ सोचिए कऽ प्लानिंग कऽ के एलै हन मरै लए, जो उम्हर मरी है। कहलकै नहि तोरा लगमे मरबऽ जे तोरा ब्रह्म हत्या लागि जेतै। तऽ महात्मा तऽ होइ छथिन दयालु, किया मरऽ देथिन। फल एगो राधे श्याम महात्मा जी के दया आबि गेलनि, एकटा फल अपना झोरी से निकाललखिन आ कहलखिन जे भगवान पर विश्वास छौ? कहलकै हाँ बाबा। भैया ले ई फल तू अपना पत्नी के दऽ दियहिन, ओ खा लेतै तऽ ओकरा संतान भऽ जेतै। आब विचार करियौ जे आत्मदेव के कते प्रसन्नता भेल हेतै। गेल छलै मरै लए जे बेटा नहि होइया तऽ मरि जाय, आब महात्मा जी फल लऽ दऽ देलखिन आ कहलखिन विश्वास छौ तऽ गारंटीए छौ जे बेटा हेबे करतौ। हम जनै छियौ नहि किछो, लेकिन भगवान पर विश्वास छौ तऽ तोरा हेतौ, से हम गारंटी लै छी। ए आत्मदेव के तऽ खुशी के ठकाना नहि। फल लऽ के एलै, कहलकै कनिया के, कहल हंटा वाली ये की ये? कहलकै हैया ई लिअ न, खा न लिअ। कहलकै की करबै खा कऽ? कहलकै खा लेबै तऽ बौआ हैत। आब जहिना ई सुनलकै कि एकरा तऽ बुझियौ जे सर्द पीट देलकै चना। जबकि भागवत कहै छथिन जे स्त्री के प्रथम इच्छा होइ छै जे हमर अहिबात अमर रहै, और दोसर इच्छा होइ छै जे जते जल्दी हुए गोद भरि जाय। लेकिन ई अभगली के जे बेटा नहि छै, संतान नहि छै, ताहि लए कोनो चिंता नहि। किया जे बेटा रहत ओकरा सेवा करऽ पड़त, लालन पालन करऽ पड़त, ठंडा महीना बच्चा गंदा कऽ देत, बिछावन भीग जायत, शरीर खराब भऽ जायत, पति नहि मानत, चंद तरह के मन में एकरा बात अबैया। ई अभगली अकेले रहै में एकरा नीक लगै छै। संजोगसँ ओकरा बहिन ओही गाँव में रहै छलै, धुंधली के बहिन ओही गाँव में रहै छलै। कनी काल के बाद ओकर बहिन एलै, कहलकै अहाँके बहिन आइ बड्ड उदास देखै छियौ गे। कहलकै गे की कहै छै, तोहर बहिनो एगो फल आनि कऽ देलनि, कहलनि जे खा लेब तऽ धिया संतान हैत, से की करू खाउ? कहलकै कथी लए खेबै? से हमरा मारि टीरी खरू अइहे, आ एगो और अल्ट्रासाउंड करेलहुँ हँ तऽ पता लागल जे बेटे हैत, से तू एगो काज कर, हमरा 2 लाख रुपैआ दऽ दिहे, तू हमर वाला बेटा लऽ लिहे। कहलकै बड़ बेस। तऽ दुनू बहिन तालमेल कऽ लेलकै। कहलकै ऐं गे, एहि महात्मा जी के देल जे फल छै तकरा की करियै? कहलकै एकरा गाय के खुआ दे, गायो के तऽ बच्चा नहि होइ छै, तऽ तऽ एकर एक्सपेरिमेंट भऽ जेतै जे महात्मा के देल फल छै केहन। तऽ ई खुआ दही गायके आ तू कहलकै आगे, आ हमरा जे पुछथिन जे की केलिए फलके, तऽ कहियो हम खा लेलिए। आगे तऽ खा लेलिए तऽ गर्भवती स्त्रीके तऽ शरीर बढ़ै छै ने, ओकर किछु आकृति बनै छै, तऽ हम की करबै? कहलकै एगो काज करिहे, 3 महीना जे भऽ जेतौ ने तऽ कहियहिन जे आब हमरा कमजोरी बुझाइए, हमरा कनि प्रोटीन विटामिन सब कीन कीन कऽ आनि कऽ दिअ। ई तते छै महामाया, 4 4 टा हॉर्लिक्स बॉर्नविटा आ ओ प्रोटीन विटामिन डी सब पिलकै, 6-7 महीना में तऽ मोटा कऽ सिल्ली भऽ गेल। आत्मदेव जी बुझै छै जे सगर्भा छै, अपन सेवा कऽ रहल छै। एहि दुआरे कहै छथिन त्रिया चरित्रस्य पुरुषस्य भाग्यम दैवो न जानाति कुतो मनुष्यम। स्त्री के चरित्र और पुरुष के भाग्य कखन बदलि जेतै एहि पर विधाता भी विश्वास नहि करै छथिन। महाराज ठाकुर जी कृपा हम निवेदन करै छलहुँ, आत्मदेव जी तऽ प्रसन्न छथि जे हमर पत्नी सगर्भा बेटा हैत। एक दिन राति में ओकर बहिन के भेलै बेटा, राता राति ओ बहिन बेटा लऽ कऽ दऽ गेलै। अगे दीदी उठ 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 उठ, की भेलो? हैया ले बेटा ले आ हमरा 2 लाख रुपैआ दे। बेटा तऽ दऽ देलकै, तऽ बेटा नहि लऽ लेबै, दूध कतऽसँ आनबै? कोनो डॉक्टर हेता अहाँ गाँवमे तऽ पुछबै जे मायके शरीरमे दूधके फैक्ट्री होइ छै कि नहि? जै स्तन से पति के काम वासना के पूर्ति भेलै, वएह स्तन से ओहि बच्चा के लेल दूध निश्रित होइया। मतलब भागवत जी कहै छथिन जखन ओहि माता के प्रसव पीड़ा होइ छनि, ओ बच्चा गर्भ से निकलैया तऽ माता के खून दूध बनि कऽ निकलि जाइ छै। किया जे बच्चा अखन और कोनो आहार नहि लऽ सकैया। तऽ देखियौ भगवान के केहन व्यवस्था छै, जखन बच्चा किछु नहि लै छै तऽ माय के दूध ओकरा लेल निकलि जाइया, आ बच्चा जब अन्न पकड़ि लै छै कि दूध अपने आप बंद भऽ जाइ छै। ने स्विच ऑन करे के जरूरी छै ने ऑफ करे के जरूरी छै। परमात्मा के व्यवस्था छै, ऑन भेलै समय समाप्त, ऑफ भऽ गेल। लेकिन अखन कलजुगिया माय सब अपन वाला दूध नहीं पिया कऽ पाउडर वाला दूध पीबै छै। तब ओहि पाउडर के डिब्बा पर लिखल रहै छै माँ का दूध बच्चे के लिए सर्वोत्तम आहार है। रहै छै लिखल कि नहि? बच्चा के अपन दूध पियबियौ। तैं ने आइ काल्हि जे बेटा बेटी कटै छै से वएह कारण छै, माय बापके नहि पुछलक ओहो एकटा कारण छै। देखबै जे से समस्या अखन भऽ गेलै, सब अपना अपना जीवनमे एते बिजी भऽ गेलैए। आब बच्चाके जन्म तऽ दऽ देलक माय, ओकरा राखऽ नहि चाहै छै, नौकरी नहि छोड़ऽ चाहै छै, तऽ ओहो चलि गेल नौकरी करऽ लए, घरोवला गेलै नौकरी करऽ लए, नौकर राखि देलक, नौकर बच्चाके देखैए, तऽ वएह बच्चा बुढ़ापा भेलाके बाद मायो बापके नौकरे पर छोड़ि दैए। बोल सियावर रामचंद्र की जय। तू हमरा संगे नहि बच्चामे बचपनमे देख रेख केलही तऽ हमहूँ नहि बुढ़ापामे करबो। ई गलती हमर अहाँके छै। बच्चाके प्रथम पाठशाला छै परिवार। अहाँ जे व्यवहार जेहन करबै परिवारमे ओ बच्चा ओहीसँ सीखैए। तभी धुंधली के दूध कतऽसँ होइतै? तऽ ई पति लग बहाना केलकै जे सुनै छी हमरा बहुत दिन पर बच्चा भेल हन तैं दूध नहि होइए, आ हमरा बहिनके भेलै से मरि गेलै, तऽ कहितियै तऽ ओकरे राखि लितियै, ओ दूध पिया दितै, ओहो तऽ मौसिए छै, मासी ओकर नाम छै, मासी। माँ के समान जे दोसर रूप भेलै ओ भेलै मासी, ओकरे अपभ्रंश कयल गेलै मौसी। राधेश्याम ठाकुर जी कृपा से आत्मदेव जी कहलखिन कोनो हर्जा नहि, राखि लियौ बहिन के, राखि लियौ। अभी दुनू बहिन अपन आनंद करैया। आत्मदेव जी गौआ के भोज केलनि। ठाकुर जी कृपा से 3 महीना के बाद गाय में से सेहो एकटा बेटा भेलै। गौआ सब कहलकै आत्मदेव जी नहि होइ छलै तऽ एको गो बेटा नहि, आब जे होमऽ पर भेल तऽ मायो में से बेटा गायो में से बेटा। ओ गाय के जे बेटा भेलै से ओकर कान केवल छलै गाय के समान, गो इव कर्ण असौ गोकर्ण, गाय के समान कान भेलनि तैं हुनकर नाम पड़लै गोकर्ण। और ई धुंधली के बेटा रहथिन तैं हिनकर नाम भेलै धुंधकारी। और दुनू भाई छथिन लेकिन दुनू में अंतर कते छै? गोकर्ण जी महान पंडित भऽ गेला, बनारस जाकऽ आचार्य केलनि 4-4 विषयसँ। आ ई अभगलहबा जे प्राइमरियो स्कूल जाय, मायके कहै पहिने 5 गो रुपैआ दे तऽ जेबौ। कहलकै की करबै? कहलकै शिखर लेबौ तऽ ने जेबौ। आ रास्तामे गेल कतौ कि कतौ बस्ताके टाँगि देलक, झोरा टाँगि देलक, टाइल गुल्ली खेलैया। तो गोकर्ण जी भऽ गेलखिन महान पंडित आ ई भऽ गेलै महाखल। 5 गो बेस्या से प्रेम कऽ लेलक। ई बेस्या के छै? काम क्रोध लोभ मोह अहंकार। ई ओकरे नहि धेलकै हन, ई हमरो सबके धऽ रहल हन। भागवत कहै छथिन जे एहिसँ सावधान रहैके चाही। ओ पांचो वेश्या में आसक्त भऽ गेलै धुंधकारी। एक दिन ओ पांचो वेश्या कहलकै जे अहाँ हमरा मानै छी? कहलकै I love you, बहुत मानै छी। कहलकै ई I love you कहलासँ नहि हैत, हमरा एगो चंद्रहार आनि कऽ दिअ। गेलै राजा के घर में चोरी केलक, रानी वाला चंद्रहार आनि कऽ एकरा पहिरा देलकै। एहि तऽ मदिरा पीने मस्त रहे भेल धुंधकारी। पुछलकै ओ पांचो वेश्या जी कतऽसँ अनलियै हन? कहलकै अहाँके पहिरऽ के मतलब है कि हिसाब? कहलकै नहि नहि कहू ने कतऽसँ अनलियै। कहलकै राजा के घर में चोरी केलियै। आब ओ पांचो वेश्या मन में सोचलकै जे राजा के घर में चोरी केलकै आ हमरा आनि कऽ देलनि, आ जँ राजा के मालूम भऽ जेतै जे हार हमरा लगमे अइ तऽ हमरा सबके दंड देता, से नहि एकर साथ छोड़ि देबाक चाही। तो ओ कहलकै जे हम अहाँ ने एकर साथ छोड़ि देबै, हमरा अहाँके ई साथ छोड़ए तहन ने, हम नहि एम्हरसँ नंबर ब्लॉक कऽ देबै, ओम्हरसँ जे दोसर वाला फोनसँ कऽ देतै तऽ की करबै। कहलकै तऽ एगो काज करू, एकरा जिन्दे नहि छोड़बै, जिन्दा रहतै तखन ने। भागवत जी कहै छै जे पापी के प्राण जल्दी नहि छूटैया। पांचो वेश्या मारैत मारैत थाकि गेलै, लेकिन एकर प्राण नहि छूटलै। अंत में आन आदमी के तऽ मरला के बाद मुंह में अग्निदान कयल जाइए, एकरा जीविते में मुंह में अग्निदान कयल गेल। धुंधकारी के प्राणांत भऽ गेल। धुंधकारी महान प्रेत भऽ गेलै, किया जे असमय में मृत्यु भऽ गेलै एकर। आब 10-12 वर्ष के बाद गोकर्ण जी के मालूम भेलनि जे हमर भाई मरि गेल, तो हुनकर गया में जाकर श्राद्ध कऽ देलखिन। आ ओकर 10-12 साल के बाद एला अपना गाम पर। भागवत जी कहै छथिन जे जै घर में 3 दिन तक झाड़ू नहीं लगैया आ 3 दिन तक दीपक नहीं जलल, लाइट नहीं जललै, ओहि घर में प्रेत के वास भऽ जाइया। तैं संध्या के समय कतौ नहीं जेबाक चाही। ग्रामीण महिला तऽ नहिए जाइ छथिन, लेकिन शहर में फैशन छै, साँझे का इवनिंग वॉक में लोग निकलैया। लेकिन साँझ के समय अपना घर में घी के दीपक जला कऽ और प्रार्थना करे के चाही। ओहि समय में लक्ष्मी मैया घर में अबै छथिन, ओहि समय में भगवान शंकर भ्रमण करै छथिन। राधे श्याम ठाकुर जी कृपा हम अहाँके निवेदन करै छलहुँ। तऽ गोकर्ण जी एलखिन 12 वर्ष के बाद, एकाएक राति में देखै छथि कखनो हाथी बनि कऽ, कखनो इंद्र बनि कऽ, कखनो घोड़ा बनि कऽ अबैया, लग में आयल तऽ समाप्त। आब हिनका आश्चर्य भेलनि जे के छी, तऽ हाथ में जल लेलखिन और जल लऽ कऽ ओकरा शरीर पर छिटलखिन। तऽ भागवत कहै छै जे पवित्र ब्राह्मण के हाथ के जहन जल पड़लै ओकरा देह पर, तो प्रेत में बजै के क्षमता आयल। ओ कहैया अहम भ्राता त्वदीयोऽस्मि धुंधकारीति नामतः स्वकीयनैव दोषेण ब्रह्मत्वं नासितं मया। हे भैया, हम अहाँ के भाई छी, हमर नाम धुंधकारी है। अरे धुंधकारी, तो तू प्रेत भऽ गेलही? कहलकै भैया, एहि दुनिया में कोनो कुकर्म बाकी नहीं छलै जे हम नहीं केलिए, अपना कर्म के कारण हमर ई दशा भऽ गेल। जो पेड़ हमने लगाया पहले, जो पेड़ हमने लगाया पहले, उसी का फल हम अब पा रहे हैं। रचा है सृष्टि को जिस प्रभु ने, वही ये सृष्टि चला रहे। रचा सृष्टि को जिस प्रभु ने, वही सृष्टि चला रहे। जो पेड़ हमने लगाया पहले, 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 उसी का फल हम अब पा रहे हैं। रचा है सृष्टि को जिस प्रभु ने, वही ये सृष्टि चला रहे हैं। रचाई सृष्टि को जिस प्रभु ने, वही सृष्टि चला रहे हैं। जय हो। शरीर पाया। इसी धरा में है फिर समाया, इसी धरा में है फिर समाया। सत्य नियम यही धरा का, है सत्य नियम यही धरा का, सत्य नियम यही धरा का, है सत्य नियम यही धरा का। आ रहा है कि जा रहा है। सृष्टि को जिस प्रभु ने, वही सृष्टि चला रहा है। सृष्टि को जिस प्रभु ने, वही सृष्टि चला रहे। जिन्होंने भेजा जगत में जाना, उन्होंने भेजा जगत में जाना, तय कर दिया लौट के फिर है आना, तय कर दिया लौट के फिर जाना। जो भेजने वाले हैं यहाँ पे, जो भेजने वाले हैं यहाँ पे, वही फिर वापस बुला रहे हैं। रचाए सृष्टि को जिस प्रभु ने, रचाए सृष्टि को जिस प्रभु ने, वही ये सृष्टि चला रहे हैं। बैठे हैं जो धान की बालियों में, बैठे हैं, बैठे हैं, बैठे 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 हैं जो धान की बालियों में, समाए मेहंदी की लालियों में, समाए मेहंदी की लालियों में, हर डाल हर पत्ते में समा कर, हर डाल हर पत्ते में समा कर, रंग बिरंगे हिला रहे हैं। सृष्टि वही सृष्टि चला रहे हैं। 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 बोल वृंदावन बिहारी लाल की जय। तो धुंधकारी कहैया जे हम अपना पाप के कारण हमर ई दशा भेल हन। हे भैया, मुंह अइ आ एहिठाम अथी छै, अहाँ फल छै, लेकिन हमरा मुँहे नहि अइ जे खायब। प्रेत बनल छी, प्यास लागल अइ, लेकिन जल छियै लेकिन पी नहि सकै छी। अहाँ हमर उद्धार के कोनो उपाय करू, किया जे एहि खानदान में अहीं तऽ परम वैष्णव भेलहुँ। राधे श्याम गोकर्ण जी कहलखिन जे एक काम करू, राति भरि अहाँ जहाँ रहै छलहुँ ओतहि रहू, काल्हि सवेर में जय भगवान जय, काल्हि सवेर में अहाँके मुक्ति के हम उपाय करब। ठाकुर जी कृपा से राति भरि हिनका नींद नहीं भेलनि। संत तऽ होइ छथिन अहाँके दोसर के कल्याणक, संत सही दुख पर हित लागी, दोसर के लेल हुनका चिंता होइ छनि। राति भरि नींद नहीं भेलनि, सवेरे भोरे उठलखिन, सूर्योपस्थान केलनि। ई जे हाथ उठेलखिन से सूर्य नारायण के रथ रुकि गेलै। विचार करियौ जे ब्राह्मण के हाथ में कते पावर छै। इमरजेंसी ब्रेक लागि गेलै सूर्य नारायण के रथ में, जबकि अखन विज्ञान सूर्य तक नहीं पहुंचले, चंद्रमा पर पहुंचल हन, लेकिन सूर्य तक नहीं। सूर्य तक एगो जाके प्रयास केलकै संपाति, तो ओकर पंखे जरि कऽ समाप्त भऽ गेल। राधे श्याम ओहि सूर्य नारायण के रथ के चक्का रुकि गेलनि। भगवान सूर्य नारायण पूछलखिन, सारथी क्यों रुक गए हो? चलो उदयाचल का समय हो गया है। बोले महाराज ब्राह्मण हाथ उठा दिए, इससे आगे नहीं बढ़ रहा है रथ। पूछो क्या समस्या है इनकी। बोलिए गोकर्ण जी क्या समस्या है आपकी। बोले महाराज जिसकी गया श्राद्ध से मुक्ति न हो उसकी मुक्ति का उपाय बताइए। सूर्य नारायण हंसकर बोले जो श्रीमद् भागवतान मुक्ति सप्ताहम वाचनम कुरु। ए भैया, जिसके गया श्राद्ध से मुक्ति न हो उसके लिए एकमात्र उपाय है सप्ताह भागवत यज्ञ। जाइए आप उसके नाम से भागवत यज्ञ कीजिए, गांव वालों को बुलाइए, मंडप का निर्माण कीजिए, वैष्णवों को बुलाइए, हरि कीर्तन करवाइए और एक कांच बांस का में जो 7 गांठ का हो उसमें अपने प्रेत भाई को आवाहन करके बिठा दीजिए और 7वें दिन उसकी मुक्ति हो जाएगी। कथा शुरू भेल, पहिल दिन गांठ पहिल फटले, दोसर दिन दोसर, तेसर दिन त्रेसर, क्रमशः 7वां दिन सातों गांठ फटि गेलै। दिव्य रूप धारण कऽ कऽ पीताम्बरी पहिरने धुंधकारी प्रकट भेल। बोलिए भागवत भगवान की जय। आब जे गोकर्ण जी के धुंधकारी जी के देखलखिन महाराज पीताम्बरी में तऽ पुछलखिन जे अहाँ के छी। तो कहिया भैया धन्या भगवती वार्ता प्रेत पीरा विनाशिनी सप्ताहोपि तथा धन्य कृष्ण लोक फल प्रद। महाराज धन्य भागवत कथा है जे हमरा ई पीताम्बरी पहिरवा देलनि। भैया हम पहिने प्रेत छलहुँ लेकिन आब हमरा प्रेत जोनी से मुक्ति भेट गेल। आब भैया भगवत धाम जाइ छी। तब तक भगवान के पार्षद जय विजय शील सुशील पुण्यशील पुष्पक विमान लऽ के एलखिन, हिनका लऽ जाय। आ मृत्यु देवी एलखिन, हिनका बीच में देखबै एरोप्लेन पर कहियो चढ़ल हेबै तो बीच में सीढ़ी लगायल जाइ छै। प्लेन जे लैंड करै छै तखन एहिठाम सीढ़ी लगेलक, फेर अहाँ ओहि पर चढ़ि जइयौ, विमान उड़ि गेलै, सीढ़ी के हटा लेल जाइ छै। तऽ मृत्यु देवी सीढ़ी बनि गेलखिन, हुनका पैर माथ पर पैर राखि कऽ गोकर्ण धुंधकारी जी ओहिमे बैसला। ओ तऽ चलि गेलखिन। आब जते और श्रोता रहथिन ओ सब गोकर्ण जी के कहलखिन सरकार हुनका लए तऽ विमान एलै आ हमरा सब तऽ सुनलियै तऽ किछो नहि भेटलै। कहलखिन जे अहाँ सब मनोयोगसँ नहि सुनलियै, बुझलियै जे दिनेश बाबू हकार देलखिन तऽ चलू जाकऽ सुनि दै छियै ग, हुनकर लाभ कऽ दै छियनि। अपना मनोयोगसँ तऽ नहि सुनलियै ताहि दुआरे लाभ नहि केलक। कहलखिन नहि सरकार एते दिनसँ भागवत जी के महिमा नहि जनै छलियनि लेकिन आइ बुझि गेलियै, फेरसँ एक बेर भागवत कथा कहियौ। फेरसँ दोसर बेर कथा भेलै। एहि बेर तऽ सारा लोक उत्साहमे चलि आयल, तते मस्तीमे हरि कीर्तन केलखिन जे ओ भक्ति ज्ञान और वैराग्य जे अचेत भेल छलखिन ओ सब गोटे ई कथामे झुमैत चलि एला। आउ 2 बेर नाम संकीर्तन हमहूँ सब करी। हमरो सबके तऽ एक दिन जायके छै तऽ आइ रिजर्वेशन टिकट बनि रहलै। जायके तऽ सबके छै, तऽ जकर टिकट नहि बनल ओ बेचारा धक्का खाइत जाइ छै जनरल बोगी में, आ जकर 4 महीना पहिने फर्स्ट ईयर में बनि गेल फर्स्ट क्लास एसी में ओ आरामसँ सुतले सुतले पहुँच जाइए। तऽ अखन टिकट बटा रहलै हन, सब गोटे टिकट बनवा लिअ हरि कीर्तन कऽ कऽ। और धुंधकारी जी के उद्धार भऽ गेलनि भागवत यज्ञसँ। भागवत कहै छथिन जे महान सँ महान पापी किया नहि होय हुनका भागवत सप्ताह पारायण सुनेलासँ मुक्ति भेट जाइए। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। अपनो सब तते मनोयोगसँ कहियो जे आस पास में जो कोनो प्रेतात्मा भटकैत हेथिन तऽ हुनको सबके सदगति भऽ जाय। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे राम हरे की डर होइया जे हमरो सब कहीं 7वां दिन जाय पड़तै। एते भाग्यशाली नहीं भेलहुँ। भागवत सुनैत सुनैत अगर चलि जाय तऽ एहिसँ पैघ बात की हेतै। लेकिन ओ तऽ जे पुण्यात्मा होइ छथिन तिनके प्राप्त होइ छै। तैं कनि मनोयोगसँ हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे राम राम राम। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे। बोले भागवत भगवान की। एहि प्रकार से बतायल गेल और सप्ताह विधि बतायल गेल। पहिने कहलहुँ जे केना कथा सुनबाक चाही और कहै छथिन खाली हाथ नहि जाय। जेना अपना नैहर जाइ छियै तऽ खाली हाथ जाइ छियै, नहि नहि भेल तऽ रसगुल्ला लऽ लेलहुँ, नहि तऽ एक डिब्बा बिस्कुटे लऽ लेलहुँ। आ तहिना भगवान के ओहिठाम अबियन तऽ खाली हाथ नहि, जे फूल दूबि तुलसी बेलपत्र पार लगे भगवान के अर्पण करियन, माला अर्पण करियन, अगरबत्ती सलाई द्रव्य दक्षिणा नैवेद्य। आ आबि कऽ कथा में आरती से पहिने आबी, आरती भऽ जाय, व्यासपीठ पर व्यास जी आबथिन तऽ ठाढ़ भऽ कऽ अभिवादन करियन, फिर बैस जाय, पालथी लगा कऽ कथा श्रवण करी, कथा विश्राम भऽ जाय तऽ आरती से पूर्व जे किछु द्रव्य दक्षिणा पार लगे भागवत जी के अर्पण करियन और फिर आरती लऽ कऽ व्यास जी से आज्ञा लऽ कऽ प्रस्थान करबाक चाही। एहन सप्ताह विधि बनायल गेल हन। आउ एहिठाम वाणी के विराम लै छी। कल्हुका कथा दिन के 1 बजे से शुरू भऽ जेतै। भजन कलाकार सब 1 बजे आबि जेता, हम व्यासपीठ पर 2 बजे आयब और 5 बजे कथा विश्राम कऽ देबै, किया जे काल्हि दीपावली छै। सब गोटे के अपना अपना घर घर में कार्य रहतनि, लक्ष्मी जी के पूजा करथिन और फिर परसू से जे निर्धारित समय रहतै ओहिसँ चलैत रहतै। जे भी भक्त एहिठाम तक नहि आबि पबै छी, ध्वनि विस्तारक से सुनै छी, नीक बात। और ओहूसँ होय तऽ यूट्यूब पर एकर प्रसारण भऽ रहलै हन सीधा लाइव, तो अपने Om Prakash Shastri @official YouTube channel के सब्सक्राइब करिए, बेल आइकन के दबा दिए, अपने के सबटा नोटिफिकेशन भेटैत रहत और अपने लाइव देखैत रहब, ओकरा शेयर भी कऽ देबै। और संगे काल्हि दिन में 9 बजे से एकर फेसबुक पर ओम प्रकाश शास्त्री के नाम से जे फेसबुक छियै ओहि पर में प्रसारण रहतै। राति में लाइव टेलीकास्ट यूट्यूब पर और दिन में 9 बजे से फेसबुक पर। सब गोटे आनंद लेब। आओ आरती के दर्शन करै छी, सब गोटे ठाढ़ भऽ जाय। जिनका जे किछु अर्पण करबाक हुए क्रमशः ऊपर एनाइ तऽ सब गोटे के संभव नहि हेतै, सामने से अर्पण कऽ सकै छी। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। श्रीमद् भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से तारती। भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से तारती। भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से तारती। ये अमर ग्रंथ ये मुक्ति पंथ ये पंचम वेद निराला, नव ज्योति जगाने वाला। ये अमर ग्रंथ ये मुक्ति पंथ ये पंचम वेद निराला, नव ज्योति जगाने वाला। ये अमर ग्रंथ ये मुक्ति पंथ ये पंचम वेद निराला, नव ज्योति जगाने वाला। नव ज्योति जगाने वाला। हरि राम ये हरि गाने, हरि राम हरि राम ये हरि गाने, श्रीमद सुमन के आरती, पापियों को पाप से तारते। की है आरती, पापियों को पाप से तारते। शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। ये सुख करनी ये दुख हरनी, ये सुख करनी ये दुख हरनी, सुख करनी दुख हरनी। श्री राधा कृष्ण की आरती, पापियों को पाप से तारती। श्री भागवत भगवान की है पापियों को पाप से तारती। ये मधुर बोल बंद कौन सदमार्ग बताने वाला, बिगड़ी को बनाने वाला। मधुर बोल मधुर को बनाने। ये मधुर बोल बंद कौन सदमार्ग बताने वाला, बिगड़ी को बनाने वाला। मधुर बोल मधुर को सदमार्ग बताने वाला, बिगड़ी को बनाने वाला। श्री राम यही घनश्याम यही, श्री राम हे घनश्याम यही, मीरा के नटवर श्याम यही, भक्तों के जीवन प्राण यही, माखन चोर की आरती, पापियों को पाप से तारती। कर्पूर गौरव करुणावतारम, संसार सारम भुजगेन्द्रहारम। त्वमेव माता त्वमेव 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 बन्धुश्च सखा त्वमेव। हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम राम हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरि बोल हरि बोल हरि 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 बोल, राधे बोल राधे बोल राधे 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 बोल। हरि बोल हरि बोल राधे बोल राधे बोल राधे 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 बोल, हरि बोल हरि बोल हरि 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 बोल। राधे बोल राधे बोल राधे हरि हरि बोल। ओम श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, नाथ नारायण वासुदेव कृष्ण। हरे कृष्णा हरे हरे। आदित्याः सन्ति देवाः। हरिः ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तः प्रचोदयात्। हरिः ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्। हरिः ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्। हरिः ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। सेवन्तिकाम्बकुलचम्बकपाटलाब्जे पुन्नागजातिकरवीररसालपुष्पै बिल्वप्रभालतुलसीदलमञ्जरे विस्त्वं पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। ॐ नानासुगन्धिपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिं मया दत्तं गृहाण पुरुषोत्तम। मन्त्रपुष्पाञ्जलि समर्पयामि भगवन्नाम श्रीमद्भागवत महापुराणाय नमः। श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां नमः। प्रेम से भागवत भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। सप्ताह ज्ञान यज्ञ की जय। आज की आनंद की जय। आज की महोत्सव की जय। श्रोता समाज की जय। सकल समाज की जय। ग्राम देवता की जय। गंगा मैया की जय। हनुमान जी महाराज की जय। गणेश जी महाराज की जय। जगत जननी जगदम्बा की जय। श्री रामचंद्र दरबार की जय। श्री कृष्ण चंद्र दरबार की जय। उमापति महादेव की जय। व्यास भगवान की जय। यज्ञ पुरुष भगवान की जय। धर्म की जय हो, अधर्म का नाश हो, प्राणियों में सद्भावना हो, विश्व का कल्याण हो, गौ ब्राह्मणों की रक्षा हो, सनातन धर्म की जय हो। नमः पार्वती पदे हर हर महादेव हर। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। ॐ भूमौ स्खलितपादानां भूमिरेव परं बलं, त्वे जाता पराधानं त्वमेव शरणं प्रभु। ॐ शान्तिः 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 सुशान्तिर्भवतु।